राधे कृष्णा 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 राधे राधे, राधे श्याम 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 राधे राधे, राधे कृष्णा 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 राधे राधे, राधे श्याम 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 राधे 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 कृष्णा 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 राधे राधे, राधे श्याम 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 राधे राधे, राधे कृष्णा राधे कृष्णा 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 राधे राधे, राधे श्याम राधे श्याम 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 राधे राधे, राधे कृष्णा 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 राधे राधे, राधे श्याम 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 राधे राधे, राधे कृष्णा राधे कृष्णा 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 राधे राधे, राधे श्याम राधे श्याम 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 राधे। श्री सदगुरुदेव भगवान की जय हो। पूज्य श्री व्यास जी महाराज की जय हो। यज्ञेन यज्ञमयजन्त देवास्तानि धर्माणि प्रथमान्यासन्न तेहनाकं महिमानः सचन्त यत्र पूर्वे साध्याः सन्ति देवाः। हरिः ॐ। ॐ सेवन्तिकावकुलचम्बकपाटलाब्जे पुन्नागजातिकरवीररसालपुष्पैः बिल्वप्रभालतुलसीदलमञ्जरीभिः त्वां पूजयामि जगदीश्वर मे प्रसीद। ॐ नानासुगन्धपुष्पाणि सदाकालोद्भवानि च पुष्पाञ्जलिर्मया दत्तं गृहान् परमेश्वर, गृहान् परमेश्वरी। ॐ मन्त्रपुष्पाञ्जलि समर्पयामि। श्रीसाङ्ग सायुध सवाहन सपरिवार भगवते श्री राधाकृष्णाभ्यां नमः। ॐ भगवन्नाम स्वरूपिण्य पुराण सम्राट श्रीमद्भागवत महापुराणाय नमः। प्रेम से गयो श्री वृंदावन बिहारी लाल की जय। जय जय श्री राधे श्याम नाम महाराज की जय हो। राधे राधे, जय श्री राधे श्याम राधे। राधे, जय श्री राधे श्याम राधे राधे। गेन उठाओ हल्का। राधे, जय श्री राधे श्याम राधे राधे, जय श्री राधे श्याम राधे। तत्सत। श्रीमते श्री कृष्ण चंद्राय गुरुनाम गुरवे नमः। स्वस्ति श्रीमण महागणाधिपतये नमः। ॐ भगवत्यै श्री सरस्वत्यै नमः। ॐ श्री सद्गुरु चरण कमलेभ्यो नमः। ॐ अस्मद्गुरु चरण कमलेभ्यो नमः। ॐ अस्मत्परम गुरुभ्यो नमः। ॐ अस्मद् सर्वगुरुभ्यो नमः। ॐ हंस भगवान समारंभां श्री निम्बार्क भगवान मध्यमां अस्मदाचार्य पर्यन्तां वंदे श्री गुरु परंपरां। ध्येयं सदा परिभवग्नमभीष्टदोहं तीर्थास्पदं शिवविरञ्चिनुतं शरण्यं भृत्यार्तिहं प्रणतपालभवाब्धिपोतं वन्दे महापुरुष ते चरणारविन्दम्। प्रहलाद नारद पराशर पुंडरीक व्यासाम्बरीश शुक शौनक भीष्म दालव्याण रुक्मांगदार्जुन वशिष्ठ विभीषणादीन् पुण्यानिमान परम भागवता नमः। आनंदमानंद करम प्रसन्नम ज्ञानस्वरूपं निजभावयुक्तं योगीन्द्रमीड्यं भवरोगवैद्यं श्रीमद्गुरुं नित्यमहं स्मरामि। वाञ्छाकल्पतरुभ्यश्च कृपा सिन्धुभ्य एव च पतितानां पावनेभ्यो वैष्णवेभ्यो नमो नमः। श्री राधां कृष्ण स्वरूपां वै कृष्णं राधा स्वरूपिणं कलात्मानं निकुञ्जस्तं गुरुरूपं सदा भजे। यं प्रव्रजन्तमनुपेतमपेतकृत्यं द्वैपायनो विरह कातर आजुहाव पुत्रेति तन्मयतया तरवो विनेदुस् तं सर्वभूत हृदयं मुनिमानतोऽस्मि। जय जय श्री राधा रमण जय जय नवल किशोर जय गोपी चित चोर प्रभु जय जय माखन चोर। भक्त भक्त भगवंत गुरु चतुर नाम बपु एक, इनके पद वंदन किए ना सही विघ्न अनेक। श्री राधा मेरी स्वामिनी, मैं राधे जू को दास, जन्म जन्म मोहि दीजियो श्री युगल चरण को वास। धर्म प्रोजित कैतवोत्र परमो निर्मत्सराणां सतां वेद्यं वास्तवमत्र वस्तु शिवदं तापत्रयोन्मूलनम्। श्रीमद्भागवते महामुनिकृते किं वा परेरीश्वरः सद्यो हृद्यवरुध्यते कृतभिः शुश्रूषुभिस्तत्क्षणात्। बर्हापीडं नटवर बपुः कर्णयोः कर्णिकारं बिभ्रद्वासः कनककपिशं वैजयन्तीं च माला। रन्ध्राण वेणोरधर सुधया पूरयण गोपवृन्दे वृन्दारण्यं स्वपदरमणं प्राविशद गीत कीर्तिः। कस्तूरी तिलकं ललाट पटले वक्षस्थले कौस्तुभं नासाग्रे वरमौक्तिकं करतले वेणुः करे कंकणम्। सर्वांगे हरिचंदनं सुललितं कंठे च मुक्तावली गोपस्त्री परिवेष्टितो विजयते गोपाल चूड़ामणि। भवानी शंकरो वंदे श्रद्धा विश्वास रूपिणो। याभ्यां विना न पश्यन्ति सिद्धा स्वान्तस्तिमीश्वरम्। प्रेम से राधा सर्वेश्वर भगवान की, श्री गुरुदेव भगवान की, सकल संत समाज की, श्री नाम संकीर्तन की, अनंत कोटि वैष्णव की, श्रीमद् भागवत महापुराण की, श्री वेद व्यास भगवान की, श्री सुखदेव जी महाराज की, श्री परीक्षित जी महाराज की, श्री हनुमान जी महाराज की, गौरी शंकर भगवान की, अखंड भारत वर्ष की, सत्य सनातन धर्म की, गौ माता की, श्री मिथिला धाम की, मिथिला दीप ग्राम की, सकल श्रोता समाज की, श्री हनुमान जी महाराज की जय। जय श्री राधे श्याम नाम महाराज की जय। जय जय श्री राधे श्याम नाम महाराज की जय। परम मंगलमय परात्पर अखिलेश्वर अकारण करुणा बरुणालय भक्त वांछा कल्प तरु भक्त वत्सल शरणागत वत्सल दीन बंधु कृपा सिंधु भगवान श्री राधा माधव परम पूज्य श्री सदगुरुदेव भगवान के चरण कमल में कोटिशः दंडवत प्रणाम करे, परमाराध्य श्री राधा गोविंद भगवान, श्री भागवत भगवान के चरणारविंद में बारंबार शत शत वंदन करे, समुपस्थित समस्त श्रोता वृंद, भक्तिमती मातृशक्ति, समस्त विद्वज्जन, समस्त ग्रामवासी, अन्य ग्रामवासी, सब गोटे के व्यासपीठ से बारंबार अभिनंदन करैत, शत शत वंदन करैत, सब गोटे के मानव जीवन के परम धन भागवत कथा आइ हम अहाँ सब गोटे षष्ठम दिवस में प्रवेश कऽ रहल छी। ठाकुर जी के हेतु की कृपा करुणा, श्री राधा रानी के कृपा करुणा के छत्र छाया में बैस के सब गोटे दिव्य लाभ के प्राप्त कर रहल छी और सब गोटे बड़ा प्रेम भाव से जिनक कृपा से ही सौभाग्य प्राप्त भऽ रहल है, हुनक नाम के गुणगान करैत सब गोटे कथा में प्रवेश करी। प्रेम से कहियो भक्त वत्सल भगवान की जय। जय जय श्यामा जय जय श्याम, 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 जय जय श्री वृंदावन धाम, जय जय श्री वृंदावन धाम, जय जय श्यामा जय जय श्याम, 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 जय जय श्री वृंदावन धाम, जय जय श्री वृंदावन धाम, जय जय सीता जय जय राम, जय जय सीता जय जय राम, जय जय श्री मिथिलापुरी धाम, जय जय श्री मिथिलापुरी धाम, जय जय श्याम जय जय श्याम, जय जय श्याम जय जय श्याम, अवधपुरी वृंदावन धाम, अवधपुरी वृंदावन धाम, सरजू एहि कर्ण रंध के माध्यम से, कियाकि भागवत कथा रसायन छथिन। सूताख्याही कथा सारम मम कर्ण रसायनम, सुरेम कहलखिन शौनक जी महाराज, हे सूत जी महाराज, ई जे रसामृत छनि भागवत भगवान के कथा, ई रस रूप छै, कियाकि भगवान रसराज छियै। रसो वैस, उपनिषद में भगवान के एकटा नाम छनि रस। रस के जे कथा छनि, रसराज भगवान के जे चरित्र छनि, रसमय, आनंदमय, कल्याणमय, मधुमय, एहि कथा के जे दोना बना के पी लै छथि ओ जीव धन्य भऽ जाइ छथि। ताहि दुआरे ई कथा हमरा सबके प्राप्त भऽ रहल है। सुखदेव भगवान तऽ परीक्षित जी महाराज के बहाने जगत के ई परसि रहल छथिन। परीक्षित जी बड़ भाग्यशाली रहे तऽ कै बेर प्राप्त भेलनि हुनका? एक बेर। हमरा अहाँके जीवन में पुस्तके उपलब्ध कऽ देलथि भगवान, लेकिन हम अहाँ तैयो दुर्भाग्यशाली व्यक्ति छी जे हम अहाँ रस के ग्रहण नहीं करऽ चाहै छी। गीता के ज्ञान अर्जुन के एक बेर मात्र उपलब्ध भेलनि, हमरा सबके लेल महाभारते दऽ देलथि, पुस्तक ग्रंथ बना के गीता दऽ देलथि। घरे घरे गीता बौआ रहल छथि, पढ़ल छथि घरमे, लेकिन केओ ओकरा उल्टेनहार नहि छथि, ओकरा अधिगम नहि करे वाला लोक के अभाव छै महाराज। तऽ चलू अखन हमसब भाग्यशाली छी जे कथा के श्रवण लाभ प्राप्त करे के लेल सब गोटे समुपस्थित छी। नंद बाबा के आंगन में अखिल जगत के स्वामी सच्चिदानंद घन स्वरूप आनंद कंद दीन बंधु कृपा सिंधु भक्त वत्सल शरणागत वत्सल भगवान श्याम सुंदर के प्राकट्य भ रहल छै। प्रकट भ गेलखिन ने भगवान। नंद घर आनंद भयो जय कन्हैया लाल की। तो भगवान के जे तीन टा मुख्य रूप छनि ओहिमे एकटा रूप के नाम छनि आनंद, सच्चिदानंद, सतचित आनंद। आयो आनंद मने साक्षात आह्लाद, वह बालक रूप धारण को केलखिन नंद बाबा का। तो सुखदेव भगवान 18 श्लोक में व्याख्या केलखिन, वर्णन केलखिन जन्म उत्सव के। नंदस्त्वात्मज उत्पन्ने जाताह्लादो महामना। महामना मने महान विशाल हृदय वाला नंद बाबा का आंगन में आइ आह्लाद प्रकट भ गेलखिन। बालक के जखन जन्म भेलनि, आत्मज जखन एलखिन हैं, नंदस्तु आत्मज उत्पन्ने। आत्मज कहल जाइ छै जे आत्मा से प्रकट होइ छै। आत्मा वै जायते इति आत्मजः। जे आत्मा अपन आत्मा पिता के आत्मा पुत्र रूप में प्रकट भऽ जाइ छथिन, तैं संतान से बड लगाव होइ छै माता पिता के, सबसे बेसी लगाव होइ छै, कियाकि ओ साक्षात आत्मे आत्मा के एक अंश टुकड़ा पुत्र के रूप में आबि जाइ छथिन अहाँके। आहूय विप्राण वेद ज्ञान। नंद बाबा वैदिक ब्राह्मण सबके बजेला और वैदिक ब्राह्मण सबके बजा के हुनका से प्रार्थना केलखिन जे हमर बालक के जात कर्म संस्कार कऽ दिअ। 16 टा सामान्य संस्कार 16 टा होइ छै भारतवर्ष में, जेना गर्भाधान संस्कार, जाहि दिन गर्भ में शिशु के आगमन होइ छै गर्भाधान संस्कार, पुंसवन संस्कार, सीमंतोनयन संस्कार, जात कर्म संस्कार, निष्क्रमण संस्कार, नामकरण संस्कार, प्रसूति गर्भगृह में जखन बालक जखन जन्म लऽ लै छथिन प्रसूतिकागार में तऽ ओ जातक के कर्म होइ छै, ओकर नाम छै जात कर्म, जाहि दिन बच्चा के जन्म होइ छै। आ बच्चा सोहरी घर से बाहर एतै ओकरो दिन होइ छै निष्क्रमण संस्कार। नाम राखल जेतनि ओहो नीक दिन ताकि कऽ नाम राखल जेतै तऽ नामकरण संस्कार। आब हुनका अन्न खुआयल जेतनि तऽ अन्नप्राशन संस्कार। अनेक संस्कार होइ छै महाराज। बालक पैघ भेलखिन अक्षरारंभ संस्कार हुनका पढ़ायल जेतनि, चूड़ाकरण संस्कार, वेदारंभ, समावर्तन, उपनयन, ई सब संस्कार छियै। केशांत संस्कार, केश काटल जेतै ओ संस्कार छियै। ई सब संस्कार होइ छै, अनेक संस्कार। विवाह संस्कार छियै, वैवाहिक गतिविधि जतेक देख रहल छी विवाहमे ओ एकटा संस्कार छी। फेर ओहिना जहिना हुनकर सृष्टि भेलनि तहिना कोनो एकटा मानव के ओ सृष्टि करै छथि आ धीरे धीरे पहुँच जाइ छै अंत्येष्टि संस्कार, अंतिम संस्कार, दाह संस्कार, श्राद्ध संस्कार, गोदान संस्कार, ई सब होइ छै। एहि प्रकारे 16 संस्कार होइ छै। तऽ वाचित्वा स्वस्तयनम जात कर्मात्मजस्य वै कारयामास विधिवत पितृदेवार्चनम तथा। ब्राह्मणगण सबको भव्य स्वागत केलखिन नंद बाबा। तो ब्राह्मणगण सब खूब सुंदर सुंदर वेद ध्वनि में वेद पाठ केलखिन। हरि ओम स्वस्ति न इंद्रो वृद्धस्रवाः स्वस्ति नः भूखा विश्ववेदा स्वस्ति नस्तार्क्ष्यो अरिष्टनेमिः स्वस्ति नो बृहस्पतिर्दधातु। हरिः ॐ द्यौः शान्तिरन्तरिक्षगुं शान्तिः पृथिवी शान्तिरापः शान्तिरोषधयः शान्तिः वनस्पतयः शान्तिर्विश्वे देवाः शान्तिर्ब्रह्म शान्तिः सर्वगुं शान्तिः शान्तिरेव शान्तिः सामा शान्तिरेधि। हरिः ॐ। ब्राह्मणगण सब स्वस्ति वाचन केलखिन, जात कर्म संस्कार केलखिन। नंद बाबा विधिवत विधान पूर्वक पितृदेवार्चनम तथा देवता के पूजा सेहो केलथि खूब प्रेम से, तहिना पितर के सेहो आराधना केलथि। कोनो भी मांगलिक कृत्य हम हमर अहाँके एहिठमा होइए तऽ देवता और पितर के कखनो त्याग नहि कयल जाइ छै। कुलदेवी के आराधना, ग्राम देवता के आराधना और हमर अहाँके जे पूर्वज छथि, पितर छथि, हुनकर आराधना अवश्य कयल जाइ छै महाराज। पितृपक्ष तीन पक्ष, मातृपक्ष तीन पक्ष, मातामह पक्ष तीन पक्ष, विश्व देव तीन पक्ष। ई तऽ नेसेसरी छै। ओहिसँ ऊपर जते करी, 21 पीढ़ी करी, 25 पीढ़ी करी, 50 पीढ़ी करी, ओ सब पूर्वज जिनकर ई देन छियनि, ई परिवार, ई जमीन, ई जथा, ई संस्कार, जिनकर कुल परंपरा छियनि, ओ हमर अहाँके पितर छिया। तैं हुनकर आराधना एकदम महत्वपूर्ण छै, आवश्यक छै, नेसेसरी छै, मस्ट छै, ओ करबाक छै व्यक्तिके। धेनु नाम नियुते प्रादात विप्रेभ्य समलंकृते तिलाद्रीन सप्तरत्नौघ सात कौमाम्भरावृता। नंद बाबा के जखन विलक्षण प्रेम आनंद प्रकट भेलनि हृदय में, आशा नहीं रहनि जे हमरा जीवन में संतान के मुंह देखबै। 80 साल के आयु में संतान भेलै। आब अहाँ सोचियौ एकटा बात, जे चीज के लऽ के लोग स्त्री के अपमान करै छै समाज में, संतान के लऽ के, नंद बाबा यशोदा मैया सनक धर्मात्मा व्यक्ति के 80 साल में जाके बच्चा भेलै। आ 1 साल, 2 साल, 3 साल नहि हो तऽ लोग सबसँ पहिले कहै छै हमर पुतोहे के नहि इच्छा छै, नहि हवा दै छै, ताहि दुआरे एना भऽ रहल छै। बेटा पर लोग क्या आरोप लगेतै? आ जे जिम्हर से आयल से अहाँके कहै नहि छै घाव पर मे नून छिटने। अरे भाई, यदि बच्चा भऽ जेतै तऽ अहाँ अपने बुझि जेबै। अखन तक नहि भेलखिन हेँ, नहि भेलखिन तैं नहि बुझलियै अहाँ नहि भेलखिन हेँ। जे जिम्हर से आयल हायल पुआयल, ओ समाजमे एकेटा चीज पूछत, ओ दोसर चीज नहि पूछत। तऽ एक तऽ ओहिना कष्ट छै लोकके। एकर अर्थ की छै महाराज? संतान के आगमन जहिया भगवान विधाता के इच्छा हेतनि तहिये ओ एतै, निश्चित छै। अपना इच्छा से होइतै तऽ संसार में सब माता पिता के संतान रहते, जब विधाता नहीं पठित। दशरथ जी महाराज के 60,000 वर्षक आयु भऽ गेलै, संतान नहीं देखलखिन। आब अहाँ सोचियौ, कियाकि विधाता ब्रह्मा जी हुनका लेल सोचै छथिन हम किनका पठेबियनि, किनका पठेबियनि, ततेक धर्मात्मा छथिन। तऽ अंतमे भगवान कहलखिन हम ही जेबै। तऽ भगवान तऽ उपक्रम केलखिन, भगवान के आबैके तऽ समय होइ छै। तऽ धीरज धर्म मित्र अरु नारी आपद काल पर रखी चारी। धैर्य रखबाक चाही जीवके, हरेक व्यक्तिके सपोर्ट करियौ। स्त्री बच्चाके उत्पन्न करे वाला मशीन नहीं छियै भाई। जाहि दिन इच्छा हेतनि विधाता ब्रह्मा के अपने पठा देथिन, अपने आबि जेथिन। बोले प्रेम से भक्त वत्सल भगवान की जय। और जखन एबाक रहनि तऽ आबि गेलखिन। तऽ नंद बाबा गदगद भऽ कऽ 2 लाख गैया गोदान केलथि। नंद बाबा के 1 करोड़ गौ माता छथिन गानल। नंद बाबा के गौशाला वृंदावन से लऽ कऽ दक्षिण भारत तक रहनि पसरल, यत्र तत्र सर्वत्र गौशाला रहे हुनका अधीन में। जेना दरभंगा महाराज के जेना सब ठाम अपन अपन स्टेट में, अपन सब स्टेट में अलग अलग जमीन रहनि, घर रहनि, तहिना हुनको रहनि नंद बाबा के। 7टा अन्न के पहाड़ के ढेरी लगा देलखिन, पहाड़ जकाँ। और ओ दान कऽ रहल छथि। रत्न के ढेरी लगा देलखिन है। सौमंगल्य गिरो विप्राह सूत मागध बंदिन, ब्राह्मणगण सब आबि के आशीर्वाद देलखिन है लल्ला के, यशोदा मैया के। और सूत मागध बंदी जन सब आबि के बिरदावली बखान कऽ रहल छथिन। गायक सब गीत गाबऽ लगलनि, ढेरी दुंदवी बाजऽ लगलै। ब्रजमंडल के समस्त ब्रजवासी एहि खुशी में सब गोटे अपना अपना आंगन के पवित्र केलथि, अपना अपना आंगन में उत्सव मना रहल छथि। हमर ब्रजराज जी के भगवान मनोरथ पूरा कऽ देलखिन, हमर सबके जीवन में आनंद आबि गेलै। ताहि दुआरे गैया के सजायल गेलनि, बच्छा के सजायल गेलनि, बरद के सजायल गेलै, सबके देह पर चित्रकारी कयल गेलै, रेशमी के चादर, सोना के घंटी देल गेलै, रेशम के डोरी देल गेलै, सबके सींग में तेल दऽ रहल छथिन। गोप्यश्चाकर्ण मुदिता यशोदाया सुतोद्भव। और जखन ब्रजवासी में जतेक गोपी सब छथिन हुनका पता चललै जे हमर यशोदा मैया के लल्ला भेलनि से बड़ सुंदर, सुनै छी नीलमणि के समान छथिन। तो नीलमणि लल्ला के दर्शन करे ले गोपी सब जे विदा भेलखिन तऽ केना विदा भेलखिन? तऽ आत्मानं भूषयान चक्रो वस्त्रा कल्पांजना देवी, कहुना नहि विदा भऽ गेलखिन, सुंदर सुंदर वस्त्र धारण केलखिन, आँखि में काजर लगा के, सुंदर अंगराग उपटन लगा के, सुंदर लेप लगा के, और महाराज सुंदर गहना पहिर के सब गोटे विदा भेलखिन। गोप्या सुमृष्टमणि कुंडल निष्क कंठ्या, सुंदर सुंदर मणि के कंठहार, चंद्रहार, कान में झुमका, पैर में पायल पैजेब, ई सब पहिरने सब गोटे नंद बाबा के आंगन दिस दौड़ऽ लगलखिन। ओ जे दौड़ै छथिन से हुनकर कान के जे कुंडल छनि, कंठहार छनि, डरकस छनि, पैर के पाजेब छनि, ओ जे बाजि रहल छै से अद्भुत आनंद छै, चमकि रहल छै, लगै छै जेना बेलोका चमकि रहल छै। ता आशीष प्रयुंजानास चिरम पाहित बालके। गोपी सब कहै छथिन यशोदा मैया लगमे आबि कऽ, यशोदा मैया अहाँके लल्ला जुग जुग जीवे, चिरंजीवी होय, हम भगवान से कामना करै छियनि, भगवान हिनकर अनंत काल तक रक्षा करथिन। अपना इष्ट के प्रति भक्त के वात्सल्य भाव सेहो होइ छै। जेना माँ अपना बच्चा के सेवा करै छथिन तहिना भक्तो अपन भगवान के शुश्रूषा सेवा करै छथिन। और एकटा मंगलानुशासन होइ छै, हम सब भक्त छी लेकिन तैयो भगवान से नित्य प्रति भगवान के लेल प्रार्थना करै छनि विधाता जी से जे हमर जे जुगल जोड़ी सरकार राधा श्याम सुंदर जी छथि हुन जुग जुग जीवैत, चिर जीवो यह जोड़ी, भगवान जुग जुग जीवैत, ई आशीर्वाद हुनका देल जाइ छनि। ओहि समय में सब गोटे के देह पर में हल्दी तेल छीटल गेलनि, ओ सब उच्च स्वर से मंगल गान करै छथिन। ग्वाल बाल सबके एतेक आनंद भेलनि एक दोसर के देह पर दूध दही घी और पानि ढारऽ लगलखिन, माखन लेपऽ लगलखिन सब गोटे, अद्भुत आनंद भऽ गेलै महाराज। और सब गोटे उत्सव मना रहल छथि। अरे जायो जसोदा जी ने लल्ला, अरे जायो जायो जसोदा जी ने लल्ला, मोहल्ला में हल्ला सो मच गयो। जायो जसोदा जी ने लल्ला, मोहल्ला में हल्ला सी मच गयो। जायो जसोदा जी ने लल्ला, मोहल्ला में हल्ला सो मच गयो। जायो जसोदा जी ने लल्ला, मोहल्ला में हल्ला सी मच गयो। हल्ला सो मच गयो, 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 हल्ला सो मच गयो। आयो जसोदा जी ने लल्ला, मोहल्ला में हल्ला सो मच गयो। आयो जसोदा जी ने लल्ला, मोहल्ला में हल्ला सी मच गयो। हरि बोल। पेड़ा, बाबा लुटावे लडुआ पेड़ा, बाबा लुटावे लडुआ पेड़ा, बाबा लुटावे लडुआ पेड़ा। मैया लुटावे रसगुल्ला, मोहल्ला में हल्ला सो मच गयो। मैया लुटावे रसगुल्ला मोहल्ला में हल्ला से मच गयो। मैया लुटावे रसगुल्ला, मोहल्ला में हल्ला सो मच गयो। मैया लुटावे रसगुल्ला मोहल्ला में हल्ला से मच गयो। हल्ला सो मच गयो, हल्ला सो मच गयो, हल्ला सो मच गयो, हल्ला सो मच गयो, मच गयो, हल्ला सो मच गयो, हल्ला सो मच गयो, हल्ला सो मच गयो। गायो जशोदा जी ने लल्ला, मोहल्ला में हल्ला सो मच गयो। गायो यशोदा जी ने लल्ला, मोहल्ला में हल्ला से मच गयो। गायो जशोदा जी ने लल्ला, मोहल्ला में हल्ला सो मच गयो। गायो यशोदा जी ने लल्ला, मोहल्ला में हल्ला से मच गयो। बाबा लुटावे रुपया और पैसा, बाबा लुटावे रुपया और पैसा, बाबा लुटावे रुपया और पैसा, बाबा लुटावे रुपया और पैसा। मैया लुटावे मोहर गिल्ला, जय हो। मैया लुटावे मोहर गिल्ला, मोहल्ला में हल्ला सो मच गयो। मैया लुटावे मोहर गिल्ला, मोहल्ला में हल्ला से मच गयो। गायो यशोदा जी ने लल्ला, मोहल्ला में हल्ला सो मच गयो। गायो यशोदा जी ने लल्ला, मोहल्ला में हल्ला से मच गयो। राधे हरि बोल, राधे। बाबा लुटावे साला दो साला, बाबा लुटावे साला दो साला, बाबा लुटावे साल दुशाला, बाबा बाबा लुटावे साले दो साला। मैया लुटावे छप छल्ला, जय हो। मैया लुटावे छप छल्ला, मोहल्ला में हल्ला सो मच गयो। मैया लुटावे छप छल्ला, मोहल्ला में हल्ला से मच गयो। हल्ला सो मच गयो, हल्ला सो मच गयो, हल्ला सो सो मच गयो, हल्ला सो मच गयो। गायो यशोदा जी ने लल्ला, मोहल्ला में हल्ला सो मच गयो। गायो यशोदा जी ने लल्ला, मोहल्ला में हल्ला से मच गयो। गायो यशोदा जी ने लल्ला, मोहल्ला हल्ला सो मच गयो। गायो यशोदा जी ने लल्ला, मोहल्ला में हल्ला से मच गयो। बाल बाल सब नाचे कूदे, बाल बाल सब नाचे कूदे, बाल बाल सब नाचे कूदे, बाल बाल सब नाचे कूदे। अरे लियो बजावे तबला, मोहल्ला में हल्ला सो मच गयो। यो बजावे तबला, हल्ला में हल्ला से मच गयो। गायो यशोदा जी ने लल्ला, मोहल्ला में हल्ला सो मच गायो यशोदा जी ने लल्ला, मोहल्ला में हल्ला से मच गयो। हल्ला सो मच गयो, हल्ला सो मच गयो, हल्ला हल्ला सो मच गयो, हल्ला से मच गयो। हल्ला सो मच गयो, हल्ला सो मच गयो, हल्ला से मच गयो, हल्ला से मच अरे गयो। यशोदा जी ने लल्ला मोहल्ला में हल्ला गायो यशोदा जी ने लल्ला, मोहल्ला में हल्ला से मच गयो। मोहल्ला में हल्ला सो मच गयो, मोहल्ला में मोहल्ला में हल्ला सो मच गयो, हल्ला में हल्ला से मच गयो। मोहल्ला में हल्ला सो मच गयो। हल्ला में हल्ला से मच गयो। अद्भुत आनंद उत्सव मना रहल छथि ग्वाल बाल सब सबगोटे। ब्रह्मानंद समान आज सुख सबने पायो है, हो ब्रज में है रही जय जयकार, नंद घर लाला जायो है। शिव ब्रह्मा सनकादिक आए, सिद्ध मुनि सब देव सिहाए, धर ग्वालन को रूप सबन मिल मंगल गायो है, हो ब्रज में है रही जय जयकार, नंद घर लाला जायो है। एहन भाग्य से नंद बाबा के अखिल जगत के स्वामी एलखिन बालक बन के नंद बाबा खूब लुटा रहल छथि। नंदो महामना तेभ्यो वासोलंकार गोधनम, वस्त्र दिलखिन, गहना दिलखिन, गैया लुटा गैया दान केलथि, हाथी घोड़ा पालकी दान केलथि, रंग बिरंग के महाराज आभूषण, रंग बिरंग के भोजन सामग्री दान कऽ रहल छथि। आ उद्देश्य की छनि तऽ भगवान प्रसन्न होइत और हमर लल्ला के खूब स्वस्थ कऽ के राखथि, हमर लल्ला जुग जुग जीवे। रोहिणी महारानी के सेहो बलराम जी प्रकट भेलखिन। रोहिणी महारानी के बड़ा मोन उदास छनि, कियाकि हिनकर स्वामी तऽ कंस के अधीन छथिन बसदेव जी महाराज। सोचे छथि अगर हमहूँ आइ स्वतंत्र हेतहुँ तऽ खूब बधैया मनेबतहुँ। तऽ नंदबा बुझि गेलखिन बात। नंदबा कहलखिन अहाँ चिंता नहि करू, हमसब एके खानदान के छी। देवमीठ नामक राजा भेला, देवमीठ के दूटा बेटा भेलखिन, परजन्य और शूरसेन। परजन्य के बेटा नंद बाबा, शूरसेन के बेटा बसदेव जी। एक बाबा के संतान नंद बाबा और बसदेव जी, दुनू गोटे के दू पार्ट में राज्य छनि। जमुना जी के एहि पार नंद बाबा के नंदग्राम में कचहरी छनि, गोकुल के राजा छिया ओ। और बसदेव जी महाराज के पिताजी सूरसेन मंडल के राजा छथिन। सूरसेन जी महाराज के बेटी छथिन कुंती, बसदेव जी महाराज के बहिन कुंती छथिन। हुनका बचपने में दान कऽ देने रहथिन कुंती भोज नामक राजा के। बचपन के नाम पृथा रहे हुनकर, ताहि दुआरे अर्जुन के पार्थ भगवान कहै छथिन। प्रथा के पुत्र होय के कारण हे पार्थ। बसदेव जी महाराज के सूरसेन मंडल के राज्य छनि। और इम्हर आहुक नामक राजा के दूटा बेटा उग्रसेन और देवक। उग्रसेन के बेटा छथिन कंस और देवक के 7टा बेटी में सबसे छोटकी बेटी देवकी छथिन। कंस महाराज 9 भाई छथि और 5 बहिन छथि। कंस महाराज के 5 बहिन के बियाह बसदेव जी महाराज के छोटका भाई से छथि और देवक के 7 बेटी के विवाह बसदेव जी महाराज से छथि। तो मिला जुला के 11-12 टा विवाह बसदेव जी महाराज के भेल रहे, जेना कि रोहिणी, देवकी, पौरवी, उपदेवा, शांति देवा, ई सब नाम एलनि वर्णन। तो महाराज खूब दान केलथि रोहिणी महारानी। सो साक्षात स्वयं लक्ष्मी जी प्रकट छथिन, नारायण आयल छथिन तऽ लक्ष्मी जी कतऽ रहथिन, जते नारायण ओते लक्ष्मी जी। तो समस्त अष्ट सिद्धि नवनिधि नंद बाबा के खजाना में आबि कऽ बैस गेल छथिन। जते कहाँ लुटायब से लुटाओ, हम खाली नहीं है। गोस्वामी बाबा कहै छथिन देखियौ जतऽ सुंदर मति छै, जतऽ स्वभाव बढ़िया छै, शील आचरण गुण बढ़िया छै, ओतऽ भगवान भंडार भरि दै छथिन। गोस्वामी बाबा के पांति बड़ा सुंदर छै। जहां सुमति तहां संपति नाना, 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 जहां कुमति तहां विपति निधान, जहां कुमति तहां विपति निधान, जहां सुमति तहां संपति नाना, जहां सुमति तहां संपति नाना, जहाँ कुमति तहाँ विपति निधान। जहाँ कुमति तहाँ विपति निधान। जहाँ सुमति तहाँ संपति नाना। जहाँ सुमति तहाँ संपति नाना। हाँ, संपति नाना। संपति नाना। तऽ नंद बाबा तऽ महामना छथि, शुरुएमे कहि देलखिन। अपना देशमे भेलखिन महामना मदन मोहन मालवीय जी। महामना क्या कहल गेलनि? कियाकि हुनकर मन विशाल रहनि, उदार रहनि। अपना समाजके रक्षाके लेल, शिक्षा संस्कृतिके, सनातन धर्मके लेल ओ भिक्षा मांगि कऽ काशी हिंदू विश्वविद्यालयके निर्माण केलखिन। एहन महामना विशाल हृदय वाला भेलखिन, बी एच यू के स्थापना केलखिन। ताहि दुआरे महामना नंद बाबा छथि, हिनकर मन उदार छनि। उत्तम दात यात इति उदार, उत्कृष्ट रूपेण दत्त इति उदार। उत्तम दात, जे काज करता से उत्तम करता, नहीं करता नहीं करता। उत्तम प्रवृत्ति के व्यक्ति जे होइ छथिन से ओ करै छथिन काज कम, लेकिन करता तऽ बढ़िया करता, नहीं करता तऽ नहीं करता। किछु नहीं कऽ लेब, कियाकि जस और अपजस ई तऽ महाराज जीवन के सबसे पैघ प्रतिष्ठा छियै, व्यक्ति के धन छियै। तऽ जस प्राप्ति करे के लेल उत्तम व्यक्ति सदैव उत्तम काज करै छथि, और जे मध्यम कोटि के व्यक्ति होइ छथि ओ काजो कऽ लै छथि, हुनका ओहिसँ मतलबे नहि रहै छनि जस भेल कि अपजस भेल। और जे अधम कोटि के व्यक्ति छथि ओ किछु करता, ओ हुनका अपजसेटा होइ छनि। तीन तरहक लोक दुनिया में होइ छथिन। नंद बा खूब दान केलथि, खूब उत्सव मना रहल छथि, स्त्री सबके सो सब गोटे के सम्मान केलखिन हेँ। अचानक स्मरण ले नंद बाबा के जे साल में एक बेर इनकम टैक्स जमा करै छी, वर्ष में एक बेर आयकर जमा करऽ पड़ै छै, लोक I T आर जमा करऽ पड़ै छै, भरऽ पड़ै छै इनकम टैक्स रिटर्न फाइल। तऽ नंद बाबा तऽ कंस महाराज के अधीन छै, कंस के टैक्स देबऽ पड़ै छै। तऽ टैक्स दै के लेल विदा भेला। गोपान गोकुल रक्षायाम निरूप्य मथुराम गतः। मथुरापुरी जाके नंद जी कंस महाराज के टैक्स दऽ देलखिन। टैक्स की? तऽ 1 करोड़ गाय छनि, तऽ गौधन से जे प्राप्त छनि गौरस, दूध, दही, माखन, घी, इएह टैक्स कंस महाराज के देबऽ पड़ै छलनि। ओ टैक्स जाके देलखिन। ई बात पता चलनि वसुदेव जी महाराज के जे हमर परम मित्र, हमर परम भैया नंद बाबा एलथि। तऽ हुनका भेंट करैके लेल धर्मशालामे गेलखिन। दुनू गोटेके देखियौ, भेंट भऽ रहल छै और दुनू गोटेके भाव देखियौ। वसुदेव जी महाराज के 6 गो संतान गत कऽ गेलखिन, आठम संतान नंद बाबा के ठमा छथिन। औरो संतान से जे छथिन से नुका के छथिन हुनकर पत्नी से, जत्र तत्र सर्वत्र, केओ नैहर में तऽ केओ बहिन गाम में तऽ केओ कतौ कतौ कतौ। जीवन में कष्टेटा छै। नंद बाबा के बुढ़ारी अवस्था में भगवान धिया पुता देलखिन, हिनका जीवन में खुशी छै। लेकिन जखन दुनू गोटे के भेंट भेलै ने, तऽ दुनू गोटे के देखियौ भाव, नंद बाबा कानऽ लगलखिन और वसुदेव जी महाराज आह्लादित छथि, प्रफुल्लित छथि। वसुदेव जी सोचै छथि जे हमर भैया नंद बा के एतेक भगवान खुशी देलखिन, हम जे अखन आबि कऽ अपन आँखिक नोर देखेबनि हिनका तऽ रंग भंग भऽ जेतै। और नंद बा सोचै छथि, हमर भैया के कष्ट छनि, हम जे अपन खुशी प्रकट करब तऽ बढ़िया बात नहि छै। दृष्ट्या संसार चक्रेस्मिन् वर्तमानः पुनर्भव उपलब्धो भवान अद्य दुर्लभम प्रिय दर्शनम। ई भवसागर, एहि संसार में केओ ककरो नहि छै, लेकिन कर्तव्य में अगर अहाँ आगू पाछू हेबै तऽ फेर अहाँके संविधान ओहि अहाँके सजा दऽ देत कानून। दुनिया में केओ ककरो नहि छै, लेकिन अगर ककरो जीवन में कष्ट छै तऽ कष्ट में जाके अहाँके भावुक हेबऽ पड़त, आँखि से नोर बहबऽ पड़त, नहि चाहितो। ई नियम छै, अगर अहाँ ओतऽ नहि आँखि से नोर बहेबै तऽ अहाँके दोष लागि जायत। और यदि ककरो जीवन में खुशी छै, आनंद छै, तऽ अपना कतबो कष्ट है तऽ ओकरा समेट के ओहिमे जाके आह्लादित भऽ जाउ। ई व्यवहार शास्त्र छै। गरुड़ पुराण में देलखिन हँ। गरुड़ पुराण के 14म अध्याय में जे प्रेत कल्प है, ओना तऽ गरुड़ पुराण 19,000 श्लोक छथिन, लेकिन अपना सब ओहिठाम जे गरुड़ पुराण कथा साँझ के होइ छै, ओहिमे अहाँके 16 अध्याय छै। ओहिमे 14 अध्यायमे वर्णन छै भगवानके धाम स्वर्गके प्राप्ति के करै छै, तऽ दुखी व्यक्तिके जे अमृतमय बोल जाके कहै छथिन, सुन्दर वचन सुनका सांत्वना दै छथिन, नहीं नहीं चिंता नहीं करू, हम सब छी अहाँ संगे। तऽ दुखी व्यक्ति लगमे जे दुखी भऽ जाइ छथि आओर जे आनंदित रहै छथिन, हुनका आनंदमे जाके व्यक्ति खुशी उत्सव मनाबै छथि, एहन व्यक्ति स्वर्ग जाइ छथि। ताहि दुआरे नंद बाबा कहि रहल छथि, और ई तऽ मित्रक धर्म छियै। जे न मित्र दुख हो ही दुखारी, जे न मित्र दुख हो दुखारी, जे न मित्र दुख हो ही दुखारी, जे न मित्र दुख हो दुखारी, तिनहि बिलोकत पातक भारी, तिनहि बिलोकत पातक भारी, तिनहि बिलोकत पातक भारी, तिनहि बिलोकत पातक भारी। धीरज धर्म मित्र अरुणारी, धीरज धर्म मित्र अरुणारी, आपद काल परखी हहि चारी, आपद काल परखिए चारी, निज दुख गिरी सम रज करी जाना, निज दुख सम सम करवाना, मित्र ही दुख रज मेरु समाना, मित्र ही दुख रज मेरु समाना, जेन मित्र दुख होहि दुखारी, जेन मित्र दुख होई दुखारी, होहि दुखारी, होहि दुखारी, होहि दुखारी। जेन मित्र दुख होहि दुखारी, तिनहि बिलोकत पातक भारी। तऽ मित्र की धर्म छियनि, पत्नी के धर्म छियनि, विपत्तिये काल में असली हुनकर पहचान होइ छनि। जेना रणांगणा नाम रणे परीक्षा, योद्धा के परीक्षा रणभूमि में, धनंजय हाटक सम परीक्षा, सोना के परीक्षा अग्नि में, आगि में दियौ तखने पता चलत असली सोना छियै। तऽ धनंजय हाटक सम परीक्षा, विपत्ति काले गृहिणी परीक्षा, विपत्तिक अवसर पर असली पत्नी धर्म पत्नी के पहचान तौलल जाइ छनि हुनका। सुख के अवसर पर असली पत्नी ने, दुख के अवसर पर जे ठीक गेल स्वामी के संगे सहचरी बन के साथ साथ हुनका जीवन में हुनका नीक रास्ता देखाबै छथिन, वह धर्म पत्नी छथिन। और विद्यावताम भागवते परीक्षा, अपना समाज में विद्वान के परीक्षा होइ छनि भागवत कथा में। ओ कते विद्वान छथि, सामने में भागवत पुस्तक राखि दियौन, ताहिके बाद हुनकर परीक्षा होइ छलनि अपना एहिठाम। विद्यावताम भागवते परीक्षा। ताहि दुआरे नंद बाबा कहि रहल छथि, अहो ते देव की पुत्रा कंसेन बहवो हता, एका वशिष्ठा वर्जा कन्या सापि दिवं गता। नंदबा केन के कहै छथिन, हे भैया, अहाँके विधाता कतेक कष्ट दऽ देलथि जीवन, सब संतान के कंस मारि देलक, और ओहो जे एकटा संतान बालिका सेहो सुनै छी आकाश मरि गेल। लेकिन एकटा बात कहै छी भैया, अहाँ जीवन में कखनो दुख नहीं करब। हमरा जे भगवान ई लल्ला दिलथि हँ 80 साल के उर्दा में, ओ लल्ला के अहाँ अपने बुझबै संतान। बस देव जी कहलखिन, बुझबै कि छियै हमरे ओ लल्ला, अहाँके बेटा और हमरा बेटा में कोन अंतर छै, ओ लल्ला हमरे तऽ छी। एकटा बात कहू तऽ नंद बाबा, एते दिन पर भेंट घाट केलहुँ, दुनू गोटे हंसी खुशी कनि गप सप करब, तऽ आइ आँखिक नोर जेना ई महिला जकाँ अहाँ बहा रहल छी, ई नीक लगैए अहाँके? हम तऽ एलहुँ जे कनि खुशी खुशी कनि भेंट घाट करब दुनू भैया, कते दिनका बाद भेंट घाट भेल। और अहाँ एकक नोर बहा के ई रंग भंग कऽ रहल छी। ई छोड़ू एहि सब बातके। तऽ नंदवा दुनू गोटे वसुदेव जी प्रेम पूर्वक अनेक प्रकार के बातचीत सब केलथि। जहन बहुत काल भेलै तऽ वसुदेव जी महाराज नंदवा से निवेदन केलखिन, बाबा आब अहाँ वापस प्रस्थान हो, एतऽ विदा हो गोकुल के लेल। एहि दुआरे जे आइ काल्हि गामे गामे राक्षस सब घूमैत रहै छै और बच्चा सबके उठा कऽ लऽ कऽ भागि जाइ छै, मारि दै छै। अहाँ एतऽ छी और लल्ला ओतऽ अछि, से हमरा बड़ा भय लागि रहल है, ताहि दुआरे अहाँ एतऽसँ विदा हो। अब ई बात कहि देलखिन तऽ नन्द बाबाके टेंशन भऽ गेलै। तऽ नन्द बाबा तऽ भगत छी, आ भगतके जखन चिन्ता होइ छनि तऽ भगवानके शरणागत भऽ जाइ छथि। सामान्य व्यक्तिके चिन्ता होइ छै तऽ ओ अपन बाप बाप करैत रहैया, चिंते में डूबल रहैया। लेकिन जकरा हृदय में भक्ति छथिन ने, वो भगवान के शरणागत, भगवान के सब चीज सौंप दै छथिन। अब सौंप दिया इस जीवन का सब भार तुम्हारे। हरिम जगाम शरणम उत्पातागम शंकित। नंद बाबा उपद्रव होई के आशंका से आशंकित भ के भगवान के शरणागत भ गेलै, भगवान के शरण में चलि गेलै। हरिम जगाम शरणम, ई शरणागति दीक्षा मंत्र जे कोनो ई की छै, शरणागति छै, जे ओहि इष्ट के प्रति ऐसे हम शरणागत भऽ गेलहुँ, हमर आब दोसर इष्ट नहि, आब ई इष्ट भऽ गेला हमर। ओना लोकके 32 टा देवता भऽ जाइ छथिन। उपनिषद में एकटा कथा छै, एकटा नवयुवती कुमारि लड़की इंद्र के उपासना करैत रहथि। इंद्र भगवान प्रसन्न भऽ गेलखिन, कहलखिन 3 टा वरदान हमरा से मांगि सकै छी। तऽ कहलखिन ठीक छै, अहाँ प्रसन्न छी तऽ हमरा जहिया अवसर भेटत से हम अहाँसँ मांगि लेब, हम जखन बजाबी तऽ अहाँ आबि जायब। ठीक छै। दलान पर एलै तऽ बड़ा सुन्दर गंधर्व सनक एकटा देखलखिन युवक के चलि जाइत, पसन्द भऽ गेलखिन। तुरंत इंद्र भगवान के स्मरण केलखिन, सरकार ई जखन गेलखिन तिनका से हमर विवाह हुआ। ठीक छै। अगिला दिन ओहिसँ डबल गंधर्व के देखलखिन ओहि बाटे जाइत, फेर अफसोस भेलनि जी तऽ जुलूम भऽ गेल। ई जखन जाइत रहथिन से तऽ ई महाराज एहि देश के जे राजा छथिन तिनकर मंत्री छथिन, हिनका सने हमर विवाह भऽ जेतै। तुरंत इंद्र के बजेलखिन, सरकार ओकरा कैंसिल कऽ दियौ, नवयुवक जे छलै तऽ ई मंत्री जी जे छथिन हिनका से हमर विवाह भऽ जाय। ठीक छै। फेर एहिसँ अगिला दिन प्रधानमंत्री जाइत रहथिन ओहि बाटे, फेर मन व्याकुल भेलनि, इंद्र के बजेलखिन। इंद्र कहलखिन आब अंतिम वरदान छी से अपन ध्यान राखब। तऽ नहि नहि बस भऽ गेलै, प्रधानमंत्री जी से ब्याह भऽ जाते सब बढ़िया। तऽ प्रधानमंत्री ओ सब किया जाइत रहथिन तऽ बगले में महाराज महाराजा धीराज के आगमन हेबाक रहनि, ताहि दुआरे इंस्पेक्शन में जाइत रहथिन। अगिला दिन महाराजा धीराज जाइत रहथिन तऽ अनु माथा पीटऽ लागल। तऽ इंद्र कहलखिन आब तऽ नहि, आब तऽ चांस नो चांस है नहीं, आब नहीं चांस। आब आब ई बुझियौ जे ओहि युवती के इंद्र के प्रति द्वेष के भावना भऽ गेलै। तऽ जकर 32 टा देवता होइ छथिन तकर सबके गति एहिना होइ छै, कियाकि ओकर मन बदलैत रहै छै। लेकिन जकर जीवन में एकटा धारा निश्चित भऽ जाइ छै, एक track, one track, one way, एकटा रास्ता, ओ व्यक्ति परम पद के प्राप्ति करै छथि। विदुर जी महाराज कहै छथि एको धर्म परम श्रेय। अहाँके अपना एकटा इष्ट निर्णय भऽ गेलै, आब ओहि इष्ट के प्रति अहाँके से केना ओ प्राप्त हैत अहाँके, तऽ गुरुके शरणमे जाय पड़त। गुरुजी से जाके दीक्षा मंत्र लिअ। वो चाहे अहाँ सूर्य के उपासना करी, चाहे गणेश भगवान के उपासना करी, चाहे भगवती के उपासना करी, चाहे महादेव के उपासना करी, चाहे भगवान सीताराम राधेश्याम जी के उपासना करी, दीक्षित आवश्यक छै, भेनाइ जरूरी छै। बिना दीक्षा के कल्याण जीव के नहीं छै। देवी भागवत में बात दिलखिन, अदीक्षितस्य वामोरु पशु योनि प्राप्यते। किनको मंत्र अहाँ दीक्षा लिअ तखने अहाँ जे छै से अहाँके शरीर शुद्ध हैत या कोनो शास्त्र के अधिगम करैके, भजन करैके, भक्ति करैके अहाँ अधिकारी छी। भगवानक नाम तो नहियो लोक लऽ सकै छथिन, खूब अहाँ पूजा पाठ कऽ सकै छी, लेकिन यदि हम वास्तविक में चाहै छी अहाँ एहि ट्रैक पर मे जेबाके, हमरा परम पद के प्राप्त करबाके अइ, तऽ अहाँके कोनो ने कोनो एकटा आश्रय लेबऽ पड़त। तो गुरु बिनु भव निधि तरहि न कोई, जौ बिरंच शंकर सम होई। हनुमानो जी महाराज के से गुरु के शरण में जाय पड़लनि, भगवान सूर्य के गुरु बनाबऽ पड़लनि। वएह सूर्य वंश में राम जी एलखिन तऽ राम जी भेट गेलखिन हुनका। ब्रह्मा जी के उद्धार नहि भेलनि तऽ नाभादास जी महाराज बनि गेलथि, गुरु के शरणागत भेलथि। एहन देखनु के हेता दुनिया में। भगवान के ओ मधुर रूप के देखे के लेल सब लालायित रहै छथिन। भगवान के लल्ला के दर्शन करै ले दौड़ दौड़ के सब आबैत रहै छै। तऽ आइ लल्ला के मौसी सेहो एलखिन देखे के लेल। और मौसी जे एलखिन से ओना नहि एलखिन महाराज जी, ब्यूटी पार्लर में मेकअप करा के एलखिन। हाँ, एक नंबर चकाचक भगजोगनी सब लगा के एलखिन। कंसेन प्रहिता घोरा पूतना बाल घातिनी शिशुंश्च चारणि गणंती पुरग्राम ब्रजादिसु। कंस महाराज के जे बोहिन छथिन पूतना महारानी बकासुर के बोहिन, तऽ लल्ला के के भेलखिन? मौसी जी। मौसी जी एलखिन है, भयंकर वृद्ध छथिन ओ, केस पाकल छनि, दांत टूटल छनि, पेट कोहा सनक छनि, लेकिन ओ बुढ़िया मौसी ताम केश बंद व्यतिशक्त मल्लिका, मल्लिका रूप धारण कऽ केलखिन है, केस के रंगा लेलखिन, दांत सेट केलखिन, सुंदर स्लिम बॉडी बना केलखिन, सुंदर लहंगा चुनरी पहिरने छथिन। बृहन्नितंबस्तन कृक्ष मध्यमाम सुवाससम कंपित कर्ण भूषणम तिखोलसत कुंडल मंडितानणाम। एहन सुंदर रूप धारण केलखिन ओ माया से। योषित्वा मायात्मानं प्राविशत कामचारिणी साखेचर्ये कदोत्पेत्य पूतना नंद गोकुलम। नंद बाबा के एहिठमा एलखिन हैं, हुनकर जे लटक मटक चटक झटक छनि ओकरा देख के ब्रजवासी सब मोहित भऽ गेलखिन। एहन सुंदर लोक तऽ आइ तक देखने नहि, श्रीदेवी जी कतऽ से आबि रहल छथिन। श्रीदेवी जी बम्बई वाली ने, ये महाराज मथुरा वाली श्रीदेवी जी छथिन। अद्भुत सौंदर्य हुनकर छनि, जे देखै छथिन ओतेक, आ जे ताकि दै छै ओ नजर नजर जादू, जे तकलक जेना जादूगर जे खेल देखबै छै, जे ताकि देलक बस ओ नहि छै जे हम जे देख रहल छी सहिए देख रहल छी, लेकिन सबटा रहै छै उल्टा पुल्टा। लोग जे तकै छै से आब मूर्ति बनि कऽ ठाढ़ है। अरे राम, एहन सुंदर। नंद बाबा के आंगन पहुंच गेलखिन। यशोदा मैया काज करैत रहथिन ताबे देखलखिन लोग सब अबैत, कहलखिन हे सब गोटे से हाथ जोड़ै छी, लल्ला के दूध पिया के कहुना के सुतेलहुँ काज करे दुआरे, लल्ला जागि जाइए तऽ काज नहि करऽ दैए, से अहाँ सब दूरे से देख के लल्ला के चलि जाउ, बेसी लग नहि जेबै। आन व्यक्ति सब अपन दूरे से, लेकिन पूतना तऽ पहुंच गेलनि भगवान लग। और पूतना केना के एलखिन है? छाती में कालकूट जहर के लेप लगा के, स्तन में जहर के लेप लगा के एलखिन है। लल्ला के दूध पिया देबै, जहर टच हेतै, लल्ला मरि जेतै, बच्चा के मौत भऽ जेतै अहाँके। ताहि दुआरे एलखिन है। तऽ भगवान अपन आँखि के बंद कऽ लेलथि जे सामान्य बच्चा छी हम, डरा रहल छी। तऽ महात्मा सब एतऽ व्याख्या केलखिन भगवान आँखि बंद किया केलखिन। तऽ कहलखिन नयन मोदि शिव सुमिरन कीन्हा। एकटा महात्मा जी कहलखिन जे भगवान आँखि बंद कऽ के भोला बाबा के स्मरण केलनि जे सरकारी डिपार्टमेंट अहाँके छी, हमर नहि छियै। ई जहर तहर पीबैके तऽ अभ्यास अहीँके है, हाँ ताहिमे हम छी अखन बच्चा धिया पुता, हमरा तऽ केना हेतै जहर पी? तऽ अपने के आबि कऽ अपन डिपार्टमेंट सम्हारि लियौ। कालकूट जहरके तऽ पीबैके अभ्यास भोले बाबाके छै। दोसर संहार करता अहीं छियै, तऽ हम जे संहार करबै तऽ संहार करता जखन रुद्र हेथिन तखने ने। ताहि दुआरे एकटा महात्मा कहलखिन नहि, लोग जे कोनो काज प्रारंभ करैए तऽ आँखि बंद कऽ के अपन इष्ट के याद करै छथिन, तऽ भगवानो सोचै छथि जे रामो अवतार में सबसे पहिले मैडमे जी एलखिन हैं, तारका राक्षसी एक ही बाण प्राण हर लीना। ई कृष्णो अवतार में माते जी कतऽ से सटल रहथिन जे फेर आबि गेलखिन। तैं भगवान श्री गणेश केलखिन। गणेश जी के स्मरण कऽ के मंगलाचरण केलनि जे आब तऽ काज प्रारंभ भऽ रहल छै, जे काज के लेल विप्रधेनु सुर संत हित लीन मनुज अवतार, तैं श्री गणेश केलखिन। एकटा महात्मा जी कहै छथिन नहि, आँखि एहि दुआरे बंद केलथि जे भगवान के नेत्र में सूर्य और चंद्रमा के वास छै। भगवान यदि ताकि दैथिन तऽ पूतना के जो स्वरूप छै से बदलि जैते, ओ जादू चलते नहि भगवान लगमे, भगवान लगमे तऽ जादू नहि चलै छै लोकके। तऽ तखन तऽ अबिते ओ भयानक रूपमे, आ भयानक रूप ओकर बड़ा भयंकर रहै। आ ओहि कालमे उत्सव होइत रहै अंगनामे, तऽ ई तऽ दोसरे रंग भंग भऽ जेतै महाराज, चिचिया लगितै लोक सब, भगितै सब। तऽ सोचै छनि जे काजो कऽ लिअ, ककरो कोनो दिक्कतो नहि, तैं भगवान एक बंद कऽ देलखिन। एकटा महात्मा कहलखिन नहि, भगवान जकरा पर कृपा करै छथिन वएह व्यक्ति भगवान लगमे पहुँचै छै। तऽ भगवान सोचै छथिन ई राक्षसी पर हम कृपा कहिया केलियै से कनि पहिले कनि देख लिअ जे एकर कोन लगे बही खाता लगे क्लियर छै एकर कर्म बंधन के जे हमरा लगमे आबि गेल, कियाकि भगवान लगमे सब नहि जा सकैए। पापवंत कर सहज स्वभाव, पापी व्यक्ति के स्वभाव होइ छै ओ धर्म लगमे नहि जा सकैए, भगवान लगमे नहि जा सकैए। जेना गंगा जी के लगमे, गंगा जल लगमे भूत प्रेत नहि जा सकैए। पापी के स्वभाव होइ छै सन्मुख हो जीव मोहि जबी जन्म कोटि अघना सही तभी। एकर कोन एहन पुण्य कयल रहै जे हमरा सामने मे आबि गेल। मने ई महात्मा के भाव छै। तऽ भाव की, तऽ पूर्व जन्म मे ई पूतना राजा बलि के बेटी रहथिन। संबंध से भगवान मुक्त करै छथिन। वंश में कियो भगत भऽ गेल सबके उद्धार कऽ दै छथिन। तऽ राजा बलि के बेटी रत्नमाला भगवान बामन बनि के जखन गेलखिन तो रत्नमाला के मन में विचार भेलै जे एहन बच्चा अगर भगवान हमरो देते तऽ दूध पियबितहुँ बच्चा के। वात्सल्य प्रेम आबि गेलै। तऽ भगवान कहलखिन कोनो बात नहि, हम तऽ तैयारे छी बेटा बनै लए, बनाउ ने हमरा बेटा, हम आयब अहाँके दूध पी। भगवान तथास्तु कहलखिन, कियाकि बड़ा हृदय प्रेम भाव से पुकार केलखिन भगवान। लेकिन जखन राजा बलि के भगवान सबटा संपत्ति छीन लेलखिन, स्वर्ग से निकालि देलखिन, तो रत्नमाला कहै छै एहन यदि बेटा हमरा होइता तऽ जहर चटा के मारि देतियै, हमर बाबूजी के संपत्ति छीन लेलक सबटा। भगवान कहलखिन चलू इहो मनोरथ अहाँके हम पूर्ण करब, देखबै हम जे अहाँ केहन जहर में पावर है। ताहि दुआरे आए ओ भगवान लगमे एलखिन। पूर्व जन्म में दर्शन केला के बादो जे मोनक भाव नहीं बदललनि, ताहि दुआरे उद्धार नहीं भेलनि। तऽ भगवान के दर्शनों से अहाँके उद्धार नहीं हैत यदि अहाँके मन पवित्र नहीं भेल। आ मन पवित्र केना होइ छै? भजन से, भक्ति से, कथा सुनला से। धीरे धीरे, एक बेर में नहीं हेतै जे चाहबै हम एक बेर में तीर मारि देबै। करत करत अभ्यास ते जड़मति होत सुजान। बार बार एहि कथा के पीबऽ पड़तै। एके दिन गेला से बच्चा डॉक्टर थोड़े भऽ जाइ छै स्कूल, बार बार जाय पड़ै छै कि नहि? ठीक तहिना करत करत अभ्यास ते। अब एकटा डॉक्टर के डिग्री के लेल अहाँके देखियौ 20 साल 25 साल पढ़ऽ पड़ै, नर्सरी से स्टार्ट करू आ तखन जाकऽ अहाँ जे छै से एम एस सी करू, बी एस सी करू, कते डिग्री लिअ, मेडिकल वाला डिग्री लिअ, नीट करू, तऽ फेर एकटा नीक भगत बनैके लेल केना भऽ जेतै एके बेरमे से हमरा कहू। एतुका लोकके विचार छै जे आइ ई एला ई मंदिर तऽ ई आइ घोषणा कऽ दियौ हम सन्यासी भऽ गेलहुँ। ई केना हेतै? आचरणके सुधारैमे बहुत जन्म लागि जाइ छै, एहि मनके पवित्र करैमे बड्ड समय लागै छै। लेकिन ई नहि छै नहि हेतै, हेबे टा करतै। अहाँ अपन अभ्यास करैत रहियौ। जे बच्चा नित्य निरंतर अभ्यासमे लागल रहै, ओकर लक्ष्य ओकरा भेट जाइ छै, ओकर गोल ओकरा प्राप्त भऽ जाइ छै। ठीक तहिना तऽ भगवानके आबि कऽ उठा लेलखिन हँ कोरामे, एकांतमे जाकऽ आ बड़ा प्रेम भाव से मातृवत हुनका अपन दूध पियाबऽ लगलखिन। भगवानो दूध पी रहल छथि जेना कहियो दूध तूध देखने नहि हेथिन, तहिना भगवान भगवान तऽ एहन छथिन जे एहन तऽ तत्व दुनियामे छैहे नहि। भगवान अवगुण नहि देखै छथिन कखनो। आबहु शरण तजहु नहीं ताहु, आबहु शरण तजहु नहीं ताहु, आबहु शरण तजहु नहीं ताहु, आबहु शरण तजहु नहीं ताहु। कोटि विप्र बदला गही जाहु, कोटि विप्र बदला गही जाहु, कोटि विप्र बदला गही जाहु, कोटि विप्र बदला गही जाहु। सन्मुख होई जीव मोहि जब ही, सन्मुख होई जीव मोहि जब, जन्म कोटि अघना सही तब ही, जन्म कोटि अघना सही तब, कोटि अघना सही तब। आबहु शरण तजौ शरणमे आयल जीवके भगवान नहि ओकर स्वभाव देखै छथिन, नहि प्रभाव देखै छथिन, नहि कुभाव देखै छथिन, नहि अभाव देखै छथिन, बस भाव देखै छथिन। ओ भावसँ आबि गेल हमरा लगमे ने, हृदयसँ लगा लै छै। जेना माँ यदि बनारसी साड़ियो पहिरने रहथि और बच्चा यदि गंदा लगा के आबि गेलै हँ, तऽ माँ ई थोड़े सोचै छथिन हमर साड़ी खराब भऽ जायत, हृदयसँ लगा लै छथिन। ठीक तहिना भगवानके सामनेमे जे जीव पहुँच जाइ छथि और शरणागत भऽ कहै छथिन, सरकार अहाँके हम शरणमे आयल छी, हम अहाँ हमर छी और हम अहाँके छी। गोविंद मेरो है गोपाल मेरो है। मीराबाई कहलखिन ने, मेरो तो गिरधर गोपाल दूसरो न कोई, जाके सिर मोर मुकुट मेरो पति सोई। कन्फर्म भऽ गेलै महाराज। एकरे नाम छै अनन्य प्रेम। अनन्य प्रेम मने न अन्य अनन्य अनन्यांश चिंतयंतो माम ये जनाः पर्युपासते। श्रीमद् भगवद गीता में भगवान अर्जुन से कहै छथिन, तेषाम नित्याभियुक्तानाम योगक्षेमम वहाम्य। ओकर जीवन के सर्वस्व भार हमरा पर में जे अनन्य भाव से हमर शरण में आबि जाइए। हमरा अहाँके की है, जखने जे भेटल तकरे अपन जे छै से अपन बना लेलहुँ, अहाँके अपन स्वामी बना लेलहुँ, अपन गुरु बना लेलहुँ। जे गुरुके चला चलती भऽ गेलनि, फलाना गुरु कखन चला चलती टीवी पर बेसी छनि तऽ गुरुजी दण्डवत, हमर तऽ गुरुजी वएह छिया। फेर कनी दिन के बाद किनको और गुरुजी के चलती भेलनि तऽ गुरुजी दण्डवत, के गुरुजी छा तऽ फलाना गुरुजी। ई भाव सबके गुरु मानबाक चाही। संत जतेक छथिन विद्वान सब गुरु तुल्य छथिन, लेकिन एकनिष्ठ भाव में तो एकटा क्यों गुरु हेथिन ने महाराज, कि बदलैत रहते। जो दल आया झंडा उठा लिए तो दल दल हो जाएंगे। सब दल के जे पकड़ के रखबे तो दल दल हेतै कि नहीं से हमरा। हाँ, आरजेडी एलै तऽ ओहो झंडा उठा लेलहुँ, जे जे डी एलै तऽ ओहो झंडा उठा लेलहुँ, बीजेपी एलै तऽ ओहो झंडा उठा लेलहुँ, जे डी यू एलै तऽ ओहो झंडा उठा लेलहुँ, एल पी जे पी एलै ओहो, S P B S P, Congress तऽ छैते। जे जिम्हर से आयल ओ झंडा पकड़ि लेलहुँ, तऽ यदि कहियो पकड़ा गेलहुँ तऽ भऽ सकै लगे ई पछुआ के चक्कर में झंडा उठा रहल है चारू दिस, गड़बड़ेते कि नहीं से कहू। तैं एक दल हेबाक चाही। एक ही साधे सब सधे, सब साधे सब जा, माली सींचे सौ घरा, ऋतु आवे फल हो। ताहि दुआरे एक रास्ता हेबाक चाही महाराज, एक ट्रैक हेबाक चाही। तऽ भगवान के उठा लेलखिन, दूध पान कराबऽ लगलखिन। भगवान के जखन भरि पेट दूध पील भऽ गेलनि तऽ भगवान ओ जहर के सेहो चाटि लेलखिन। जहर हुनका लग की काज करतै? भगवान कहै छथिन भागवत में, देवहूति मैया के माँ, हमरा डर से मृत्यु थर थर करैत रहै छै। मृत्युश्चरति मद भयात, मद भयात मृत्युश्चरति। मौत जे चलायमान छथि संसार में हमरा डर से, इंद्र जे काज करै छथि हमरा डर से, वर्षा जे दै छथिन मेघ हमरा डर से, हवा जे बहै छै तो हमरा डर से, अग्नि जे प्रज्वलित होइ छै तो हमरा डर से, संपूर्ण चराचर जगत हमरा डर से चलि रहल है। मालिक के डर तऽ हेबाक चाही यौ। और संतान में दूटा भाव हेबाक चाही, डर और लाज तऽ हेबाक चाही, कम से कम ई संकोच के भाव हेबाक चाही शिष्य में, संतान में, नहीं तऽ तखन उच्छृंखलता आबि जेतै, उदंडता आबि जेतै। अगर अहाँ एकदम स्वतंत्र भऽ जेबै तऽ अहाँसँ भऽ सकै कखनो किछु एहन बात बजा जाय जे नहि बजबाक चाही, एहन काज करा जायत जे नहि करबाक चाही। ताहि दुआरे कामातुरा नाम न भयम न लज्जा। जे कामातुर व्यक्ति छै तकरा जीवनमे नहि भय छै नहि लाज छै। भगवान कहै छथिन हमरा डरसँ पूरा सृष्टि चलैए। हुनका जहरके डर की हेतनि? तऽ भगवान जी लऽ कऽ चाटि पोछि लेलखिन सबटा जहर के चाटि, जेना मौध मौध के चाटि लै छै बच्चा तहिना। तस्मिन स्तनम दुर्जर वीर्य मूलमणम घोरांक मादाय शिशुर ददावथ गाढ़म कराभ्याम भगवान प्रपीज्य तत् प्राण समम रोष शमन वितोक्षिपत। दूध पी के जहर चाटि के भगवान ओकर प्राण के पीबऽ लगलखिन, जाकि प्राण निकलऽ लगले ओकर छाती से, पंच प्राण घींच लेलखिन भगवान, खसले अर्राक पुतना। भयंकर वेदना ओकरा शरीर में प्रकट भेलै महाराज, छाती फाटि गेलै, खून के फव्वारा निकलऽ लगलै महाराज। आँखि उनटि गेलै, चित्कार मारऽ लागल और एहन भयंकर गर्जना रहे ओकर, धरती आकाश अपना धूरी पर हिल गेलखिन महाराज। कंपायमान भूकंप आबि गेलै, पूरा कान नहि देल होइ छै ककरो। और अंत में जखन बुझलकै हमर मौत निश्चित है, तऽ भगवान से प्रार्थना करै छनि, सामुंच मुंचालमिति प्रभासनी, छोड़ि दिअ हमरा, छोड़ि दिअ हमरा, छोड़ दो, छोड़ दो, सामुंच मुंच मुंच, छोड़ दो। निष्पिड्यमान अखिल जीव मरमणि, पैर पटक रहल है, हाथ पटक रहल है, पूरा शरीर पसीना से लथपथ भऽ गेलै महाराज। और ओकर जे गूंज रहे, आवाज रहे, से पूरा संपूर्ण ब्रह्मांड के गुंजायमान कऽ देलकै, हिला देलकै महाराज, पर्वत पहाड़ सबके। भगवान कहलखिन, मौसी जी, हमरा इएह टा चीज नहि सिखलहुँ कहियो जीवन में, हमरा छोड़े के आदत नहि, हमरा तऽ पकड़टा जनै छी, जकरा पकड़ि लै छी तकरा छोड़े नहि छियै। तऽ भगवानके मुश्किल छनि जे पकड़िते नहि रहै छथिन, भगवान पकड़िते नहि रहै छथिन, लेकिन यदि पकड़ि लेलथि तऽ छोड़े नहीं छथिन। मोहब्बत किसी की रियासत नहीं होती, ये दौलत किसी की अमानत नहीं होती। इसलिए भैया कदम संभल कर रखना बाके बिहारी की गलियों में, क्योंकि इनकी कैद से फिर किसी की जमानत नहीं होती। एक बेर अगर भगवान के शरण में आबि गेल तऽ भगवान फेर ओकरा टस मस नहि हेबऽ दै छथिन। अंत कऽ देलखिन पूतना के, पूतना के उद्धार भेलनि, भगवान परम पद देलखिन पूतना महारानी के, जे माँ के देबाक चाही, यशोदा मैया के जे गद्दी, आइ पूतना मौसी के लेल भगवान ट्रांसफर कऽ देलखिन। विमान पर बैस के पूतना मौसी परम धाम गेलै। य एतत् पूतना मोक्षम कृष्णस्यार्भक मद्भुतम, जे क्यों पूतना के उद्धार के कथा सुनै छथि हुनका परम पद भेटै छनि और जीवन में भक्ति अबै छनि। अहाँ सोचियो जे भगवान मलिनता नहि देखै छथिन, पाप नहि देखै छथिन, अवगुण नहि देखै। अगर अवगुण देखथिन तऽ पूतना के देखथिन ने। पूतना लोक बालघ्नी राक्षसी रुधिरासना। पूतना नाम की छियै? पूतना, पूतान अपि नयति इति पूतना। ओकर काजे रे बच्चा के मारै छलै, खून पी लै छलै। पूतना के अर्थ एकटा और होइ छै, जकर जीवन में पवित्रता नहि हो पूतना छै। जकरा लग में गेला से अहूँके पवित्रता नष्ट भऽ जाय, ओकरा ओकरे नाम छै पूतना। जे पथ भ्रष्ट कऽ दिए, अविद्या, अविद्या के रूप छथिन पूतना, अज्ञानता के रूप छथिन। तो जे धर्म से अहाँके विमुख करे, भक्ति भजन से विमुख करे, व्रत से विमुख करे, तीर्थ यात्रा ही कऽ की हैत अहाँके जीवन, ओ सब सब पूतने के वंशज छी। पूतना महारानी के लोक सब जे छथिन ओ गामे गामे घूमैत रहै छथिन, लोक सब कहैत रहै ई सब कऽ के नहि किछु है, ई सब नहि किछु करू, भूतना छिया। लोक बालग्नि, बच्चा के मारे वाली, जैत केहन राक्षसी। और महाराज ओकर खान पान की रहे तऽ रुधिरासना खूने टा पीबै छै। लेकिन ओ भगवान के शरण में जखन चलि गेलखिन तऽ भगवान हुनकर उद्धार कऽ देलखिन महाराज। ताहि दुआरे को उदार जग माही ऐसो, को उदार जग माही ऐसो, को उदार जग माही ऐसो, को उदार जग माही। बिनु सेवा जो जय हो। द्रवहि दीन पर, बिनु सेवा जो द्रवहि दीन पर, राम सरिस को नाही। ओ राम सरिस को नाही। ऐसो को उदार जग माही। नगरी को। प्रभु ने बहुत जी जान, ऐसो प्रभु ने बहुत जी जानी, ऐसो को उदार जगमान, ऐसो को उदार जगमान। ए दुनिया में हिनका सनक उदार और के हेतै? ऐसो को उदार जग माही, बिनु सेवा जो द्रवहि दीन पर, राम सरिस को नाही। पूतना मौसी के उद्धार केलखिन। आब इमर जखन ओ हल्ला भेलै, भयंकर शब्द भेलै, तऽ महाराज भूकंप जकाँ भेलै, तऽ सब दौड़ल जे लल्ला के पहिले बचाओ। भूकंप भेलै, भूकंप भेलै, कोन दिन छठियार केलहुँ, दिन तीन नहि तऽ नहि बढ़िआँ रहै, भूकंप आबि गेल। सब जे लैत घरमे तऽ लल्ला लापता, पलनामे लल्ला नहि। तऽ यशोदा मैया तऽ तखने बेहोश भऽ खसि पड़लखिन, लल्ला हमर कतऽ चलि गेल? गोपी सब दौड़लै तऽ देखलखिन पूतनाके छाती पर चढ़ल आ दूध पीने चलि जाइत खेलैत। सीढ़ी लगा कऽ उतारल गेल, तेहन भयंकर ओकर शरीर रहे राक्षसी के। राक्षस तऽ ओहिना नमहर चोरगर होइ छै, तऽ पूतना मौसी कतेक नमहर चोरगर रहथिन। 18 किलोमीटर के शरीर रहनि पूतना महारानी के, लंबाई चौड़ाई 18 किलोमीटर। राक्षस के वरदान छै। पतमानो पितदेह स्त्री गव्योत्यंतरद्रुमान, 6 कोस के भीतर जतेक वृक्ष रहे तकरा ओ चूर्ण चूर्ण कऽ देलकै। 6 कोस के शरीर रहे ओकर। महादेव के देल वरदान छनि राक्षस सबके, जन्मैत देरी अपन बापो सँ नमहर भऽ जेता, माया से देख विस्तार कऽ लै छै सब। तखन पूतना के छाती पर से उतारि कऽ लल्ला कनलखिन गोपी सब, आनि कऽ यशोदा मैया के कोड़ा में देलखिन। तखन होश भेलनि। यशोदा मैया सोचै छथि लल्ला के कहीं नजर नहि लागि गेल हुए, राक्षसी लऽ कऽ चलि गेल ने। तऽ गौशाला में आनि कऽ लल्ला के नजर उतारल जा रहल छै। गोमूत्रेण स्नापित्वा पुनर्गोरज सार्वकम रक्षाम चक्रुष शक्रता गोपुच्छ भ्रमणादि। गैया के नांगेर लग झाड़ल जा रहल छनि भगवान, गौमूत्र से स्नान करायल गेलै आ पुनर्गोरज सार्वकम, गौ माता के चरण के जे रज माटि धूल ओ भगवान के अंग श्री अंग में लगायल गेलै, कियाकि जतऽ गौ माता निवास करै छथिन तऽ समस्त तीर्थ निवास करै छथिन। गावो विश्वस्य मात्र, संपूर्ण विश्व के माता गौ माता छै, कियाकि सृष्टि के विस्तार जे केलखिन ब्रह्मा जी, गौ माता के देश समस्त समग्र सृष्टि के निर्माण भेलै ने पृथु महाराज के समय में। ई धरती गाय के रूप बना के भागे लगलखिन पृथु भगवान, आक्रमण कऽ के घेरलखिन हँ। आखिर की कारण छै जे हमर प्रजा के अहाँ अन्न नहि दै छियै? तऽ धरती माता कहलखिन अहाँके प्रजा सब सबटा पापी है। एक तऽ पापी के ओहिना ब्रह्मा जी औरदा बेसी दै छथिन, आ ताहि पर से ई जे खेते रंग बिरंग के चीज और मोटगर डटगर हेतै, ई मरबे नहि करतै गोटा। तैं हम फसल के नुका के राखि लै छी, नहि समय पर आम दै छियै, नहि समय पर अन्न दै छियै। कोनो भी चीज अहाँ देखबै समय पर नहि होइ छै। ओहि समय मे सएह बात रहै। तऽ पृथु भगवान कहलखिन हम यज्ञ कऽ के अहाँके पवित्र करब और अपन प्रजाके सेहो सबके बुद्धि बदलि के सबके पवित्र करब। कहलखिन ठीक छै करू। तऽ 99 टा सुमेध यज्ञ केलखिन, स्वयं नहि हेबऽ देलखिन इंद्र। ओहि समय मे गौ माता के देह से संपूर्ण विश्व के जतेक पदार्थ छै से प्रकट भऽ गेलै महाराज। ताहि दुआरे चाहे हिंदू हो, मुसलमान हो, सिख हो, ईसाई हो, सभक जननी गौ माता छियै और गौ माता से किनको हानि नहीं भऽ सकैए, सबके कल्याण होइ छै। संपूर्ण विश्व में एकमात्र एहन पशु रूप में एहन जीव जे ऑक्सीजन लैतो छथि और ऑक्सीजन छोड़ितो छथि, दुनू चीज। अन्य जीव जे होइ छथि ओ कार्बन डाइऑक्साइड छोड़ै छथिन, लेकिन गौ माता ऑक्सीजन ग्रहण करै छथिन और ऑक्सीजने श्वास से छोड़ै छथिन। आब अहाँ सोचियौ, गाछ वृक्ष दुनू चीज करै छै, दिन के ऑक्सीजन छोड़लक, राति के कार्बन डाइऑक्साइड छोड़ै छै अहाँके। तैं रात्रि में वृक्ष के नीचा में सुतनाइ मना छै। हमसब बचपन में पढ़ै छलियै, गाछक नीचा में नहि सुतबाक, ओहोमे तुलसी लगमे और विशेष कऽ के नहि, कियाकि राति में और बेसी उत्सर्जन ओ करै छथिन अहाँके। प्रेम से कहियौ राधे राधे। राधे राधे। दिन के ऑक्सीजन खूब भारी मात्रा में दै छथिन। अब बस के अब हमरा नॉलेज के अभाव हुआ, बचपन में पढ़ने रहिए, ते बाद पढ़लिए नहीं कहियो, 3 क्लास तक पढ़लिए, जे पढ़लिए ते बाद पढ़लिए नहीं कहियो। प्रेम से कहियो राधे राधे। राधे राधे। यशोदा मैया गौ माता के गौमूत्र से स्नान करेलखिन। गौमूत्र में महाराज एहन केमिकल छै जे समस्त बैक्टीरिया के नाश कऽ दै छै। अहाँ जल में गौमूत्र मिला कऽ ओकरा पी सकै छी अहाँ। एते पवित्र जल कतौ नहि प्राप्त हैत अहाँके। संसार के भयंकर से भयंकर बीमारी के दूर करे के सामर्थ्य गौमूत्र में छै। हम सब कोरोना टाइम रहे, कोरोना टाइम में हमरा सबके संबंधित में कै गोटे गत कऽ गेलखिन और पंडीजी सब अहाँके जाय लए मुस्तैज नहि। सब हमरा फोन करे जे अहाँके अयबाक चाही। हम कहलियै वाह, बढ़िआँ बात है। सबसँ बेसी विश्वास हमरे पर में जे कोरोना हमर तऽ एंटीवायरस पूरा दै छै। नहि नहि, अहाँ अबियौ। और डेग डेग पर पुलिस रहै छलै। डेली हमसब अपन गौशाला गाम पर मे छथिन गौ माता के, तऽ डेली गौमूत्र पीबी आ डेली यात्रा करी जाय सबठाम कथा सुनाबै के लेल। ओहि समयमे तऽ कतहु कोनो तरहक कोरोनाके समस्या नहि रहै आ ओहि टाइममे देखे देबै लोग कतेक स्थिति गंभीर रहै महाराज। तऽ गौमूत्रमे ओ पावर छै, संसारके सब रोगके ओ नाश कऽ दै छथिन महाराज। बेसी नहि पीबाक छै, एक गिलास जलमे गौमूत्रके गरम कऽ के बस एक ढक्कन मिला दियौ, अहाँके पतो नहि चलत, ओकर गंध हटि जाइ छै। तऽ लऽ लिअ। दारू पीबैमे तऽ लोकके मोन लगै छै, कोको कोला पीबैमे तऽ बड्ड मोन लगै छै, जाहिमे हम जे केमिकल टॉयलेट क्लीनरमे छै वएह केमिकल ओहोमे छै, तऽ से पीबैमे लोकके बड्ड नीक लगै छै। लेकिन अहाँके कहबै गौमूत्र पीबू, नहि नहि, हमरा नहि अर्घत, हमरा नहि पील हैत। आ दवाइ जते रंग बिरंग के पीबै छी ओहिमे कतेक रहै छै, की चीज रहै छै, गंध रहै छै। तऽ गौमूत्र साक्षात गंगा महारानी छथिन, ओकरा पीबैमे कोनो दोष नहि छै। विशुद्ध वेद लक्षणा देसी गौ माता कहबाक चाही। तऽ भगवान के झाड़ल जा रहल छनि। इंद्रियानि ऋषिकेश प्राणा नारायणो वतु श्वेत द्वीप पतिश्चित्तम मनो योगेश्वरो बतु। भगवान कहे भगवाने के नाम से गौ माता के नांगेर लग जा रहल जा रहल छै। नांगेर लग किया? कियाकि ओहि नांगेर में, गौ माता के नांगेर में साक्षात महादेव हनुमान जी महाराज के वास छै। भूत पिशाच निकट नहीं आवे, महावीर जब नाम सुनावे, नासे रोग हरे सब पीरा, जपत निरंतर हनुमत पीरा। तो भगवान कहे झारल जा रहल छै। इंद्री के रक्षा ऋषिकेश भगवान करे, प्राण के रक्षा नारायण करे, चित्त के रक्षा श्वेत द्वीप निवासी भगवान वैकुंठ बिहारी करे और महाराज मन के रक्षा योगेश्वर श्री कृष्ण करे। एकर अर्थ की छै? भगवान सब पहले भगवान के नाम छथिन। राम जी जखन एलखिन तखने राम के नाम राम नहीं राखल गेलै, ओहिसँ पहले भगवानक नाम राम छै। अनादि काल से भगवानक नाम छै। कहो कहाँ लगी नाम बड़ाई, कहो कहाँ लगी नाम बड़ाई, राम न सकही नाम गुण गाई, राम न सकही नाम गुण गाई, कहो कहाँ लगी नाम बड़ाई, कहो कहाँ लगी नाम बड़ाई, राम न सकही नाम गुण गाई, राम न सकही नाम गुण गाई। नाम के बड पुण्य छै, लेकिन रामो जी नहि कहि सकै छै जे कतेक पुण्य छै से कहू। रामो जी नहि कहि सकै छै। तकर प्रमाण की छै? देखियौ, राम सेतु निर्माण होइत रहै, राम सेतु के निर्माण होइत रहे, समस्त वानरी सेना, भालू सेना बड़का बड़का शिला चट्टान पहाड़ उठा उठा के आनि रहल छै। हनुमान जी महाराज चाक लऽ के ओहि पर मे राम नाम लिख दै छथिन। राम नाम लिख दिया शिला पर, नल और नील जात के बानर, तो हो गया सेतु तैयार। भगवान सोचलखिन जहन सब वर्कर सब ड्यूटी में लगले छै, हमहूँ जब बैसल बैसल एतऽ तऽ बढ़िया बात नहि छै, हमहूँ किछु किछु काज कऽ ली, तऽ फेर लोक तऽ करऽ नहि दे। तऽ चुपचाप की करैत अपन चुपचाप एतेक टाके पाथर उठा कऽ फेंक दै छलखिन पानिमे, डूबि गेलै सबटा पाथर। आश्चर्य लगलनि, बाबा हमरे नाम पर मे सबटा तैर रहल छै, हम फेकै छियै तऽ सबटा डूबि जाइ छै, की बात छियै? हनुमान जी देखैत रहथिन, कहलखिन सरकार अहाँके नाम के आधार पर ई पत्थर तैर रहल छै, जकरा अहीं त्याग कऽ देबै ओकरा जीवन में के बचेतै से कहू। अहाँ तऽ त्याग कऽ देलियै ओकरा। तऽ ताहि दुआरे महाराज भगवान जकरा स्वीकार कऽ लै छथिन ओ भवसागर पार भऽ जाइ। सादर सुमिरन जेनर करही, भव बारिधि गोपद इब तरही। संपाति कहलखिन अंगद सबके, पापियों जाकर नाम सुमरही, अति अगाध भव सागर तरही। यदि पापियों जीव भगवान के नाम के स्मरण करै छथि तऽ भवसागर से भगवान पार कऽ दै छथिन। धर्म पूर्वक लेते तकरा हृदय से लगा कऽ भगवान अपना संगे लऽ के जाइ छथिन। गोकर्णेन से गोपालो गोलोकम गोप वल्लभम, जेना गोकर्ण जी महाराज के अपना हृदय से लगा कऽ भगवान लऽ के गेलखिन। धर्म भक्ति भजन के कते प्रभाव छै मिथिला के लोक के नहीं कहबाक चाही, कियाकि भजन के भक्ति भजन पर रीझ के आदि देव महादेव जगत गुरु महादेव उगना बन के आबि गेला बाबा विद्यापति के ठाम। बड दीप जरबै छलखिन ताहि दुआरे, बड अगरबत्ती लेसै छलखिन ताहि दुआरे। भजन के प्रभाव, भक्ति के प्रभाव, और चाकर बन के आबि गेलखिन। भक्ति भजन को प्रभाव छियै जे अयाची मिश्र के घर में भगवान शंकर पुत्र रूप में आबि गेलखिन। बालोहम जगदानंद न मे बाला सरस्वती, अपूर्णे पंचमे वर्षे वर्णयामि जगत्रयम। पहले अपना घर में लोग दिया पुता किया दोहा सिखावे छलखिन हैं, साथे भवतु सुप्रीता देवी शिखर वासिनी बालो हम जगदानंद। हाँ? आप कहते बउआ C for cat, D for dog, E for elephant, H for horse, D for donkey, donkey में गधा। जे सीखे वैसा बनते महाराज। पहले बच्चा के नेसेसरी चले अपना मिथिला में प्राय बच्चा के सिखाए ले चले जे बालो हम जगदानंद। अयाची मिश्र के पुत्र शंकर भगवान का संतान नहीं लिखल रहे हैं, तो बाबा हम जाके पचकुनिया ले दिलखिन। पत्नी कहलखिन जावे नहीं दता बाबा बच्चा तावे नहीं आए। बाबा स्वप्न दिलखिन, देखियो अहाँके संतान नहीं लिखल है, क्या आबि के तहाँ पचकुनिया देने छी। हमर पत्नी का आग्रह छै जाओ हम ही पुत्र बन के आब जाओ, लेकिन शर्त कहलियै आज का बाद अहाँके खानदान के व्यक्ति एकोटा बाबा धाम नहीं आवे। ई जे एना जे पेटकुनिया लादे लागत सब, ओहि दिन से ओ सब बाबा धाम नहीं जाइ छथिन। तऽ बाबा एलखिन पुत्र बनि कऽ दरभंगा महाराज देखलखिन विलक्षण बालक, पुछलखिन की पंडीजी बाबूजी की सिखबो केलथि कि बस पंडीजी के पुत्रे टा छी। भगवान अपन स्वरचित शंकर के अपन रचना छै, बालो हम जगदानंद, बच्चा छी हम लेकिन जगत का आनंद छी हम, आनंद भगवानक नाम छियै। बालो हम जगदानंद नमे बाला सरस्वती, लेकिन हमर जे सरस्वती महारानी बुद्धि छै ओ छोट नहीं छै, हम बच्चा छी ओ बच्चा नहीं छै। अपूर्णे पंचमे वर्षे हमर 5 वर्ष पूर्ण नहीं भेलै, लेकिन हमरा में सामर्थ्य है जे संपूर्ण त्रिभुवन के हम वर्णन कर सकै छी। वर्णयाम जगत त्रय। अपार धन संपत्ति दिलखिन भगवान शंकर के, और वह आबि के माँ के दिलखिन। एहन उपाय नहीं रहे जे कोई चमैन के ओ धोबिन के देने रहथिन तो सबटा दऽ दिलखिन, गछने रहथिन। ओ पोखरि अखनो छै। प्रेम से कहियो राधे राधे, बोली प्रेम से शंकर भगवान की जय, बोली प्रेम से मिथिला धाम की जय हो। ताहि दुआरे भगवान उद्धार केलखिन हैं, भगवान की लीला छै। आगू भगवान करवट लऽ लेलखिन हैं, भगवान पार्श्व परिवर्तन भगवान के जे छै से करवट बदलखिन हैं। तऽ मैया उत्सव मनेलखिन, ओहि उत्सव में शकटासुर नामक राक्षस आबि गेलनि मारे के लेल, तऽ भगवान खेल खेल में लाते लऽ कऽ फेकैत फेकैत मारि देलखिन ओकरा, मारल गेल शकटासुर। एक दिन तृणावर्त नामक राक्षस आबि गेलनि, धरि बक रूप आकाश उड़ावा, धरि बक रूप आकाश उड़ावा, धरि बक रूप आकाश उड़ावा, धरि बक रूप आकाश उड़ावा। तृणावर्त कह कंस पठावा, तृणावर्त कह कंस कंस पठावा। हरि बक रूप आकाश उरावा। हरि बक रूप आकाश उरावा। आकाश उरावा, आकाश आकाश उरावा। लोमस ऋषि श्राप देने रहथिन तो भगवान शक्तासुर को उद्धार केलखिन है। और पांडु देश के राजा सहस्राक्ष रहे पूर्व जन्म में दुर्वासा जी के अपमान केने रहथिन, वह तिरनावर्त भेला श्राप देने रहथिन। तो मुहूर्तम वध गोष्ठम तमसा रजसाव्रतम, एक क्षण के लिए पूरा ब्रजमंडल के धूल धूसरित कऽ देलखिन। आंधी तूफान गर्दा अंधकार, हाथों हाथ नहीं सुझाई छी ककरो। यशोदा मैया जे गेट लगबे के लिए लल्ला को उतार के गेलखिन है, लल्ला के महाराज लऽ के भागि गेलनि आकाश में। भगवान ठोंठ दाबि देलखिन, तमंतरिक्षम पतितम शिलायाम, ओतै आंगन में खसले धराम से चूर्ण चूर्ण भऽ गेलै महाराज। यशोदा मैया के बड़ा डर भऽ रहल छनि, कोरा में लऽ के दूध पियाबऽ लगलखिन ललका लल्ला के। मोने मन सोचै छथिन जे कते कर्जा धरि के आयल छै हमर बेटा, जे अबै छै राक्षस बात सबसे सबटा एकरे लऽ के भागि जाइ छै। से जे सोचलखिन कि भगवान के हंसी लगलै, हंसी लगलनि तऽ मुंह खुजलै, आ ई पूरा मुंह में संपूर्ण ब्रह्मांड के दर्शन करा देलकै। देखरावा मातहि निज अद्भुत रूप अखंड, रोम रोम प्रति लागे कोटि कोटि ब्रह्मांड। खमरोदसी ज्योतिर्णीक माशा, सुरेंदु वहणी सुसुनाम विधिश्च। भयंकर पूरा ब्रह्मांड का दर्शन, सूर्य नक्षत्र तारा ब्रह्मा जी महादेव इंद्रादिक देवगण के दर्शन भेलै। कतेक पाथर देखलखिन। यशोदा मैया के भेलनि अखनो तक नजर लगले छै हमर लल्ला के, ताहि दुआरे ई भगजोगनी सब दिन में देख रहल छियै। तो तुरंत महाराज शांडिल मुनि के बजा के स्वस्ति वाचन रुद्राभिषेक अनेक प्रकार के पूजा पाठ करा के शांति करेले। समय भऽ गेलनि भगवान के 1 वर्ष के। भगवान के अखन तक नाम नहीं राखल गेलनि, जकरा जह फुराइ छै ब्रज किशोर ब्रजनंदन नंदनंदन कनुआ बलुआ जे होइ छै से लोक कहै छै। सब अलग अलग भाव से अपन भगवान के नीलमणि। तो यशोदा मैया पहिलुक नाम लल्ला के नीलमणि कहै छलखिन। मने जखन ओ जन्म लेलखिन तऽ नीलमणि काबा, नील नीलधर श्याम, नील सरोरुह नीलमणि, गोस्वामी वाली लिखलखिन है नील नीलधर श्याम। अद्भुत स्वरूप छनि भगवान के। तऽ आइ संजोग से बसदेव जी महाराज के प्रार्थना पर महर्षि गर्गाचार्य जी एलखिन नंद बाबा के एहिठमा, जे जदुवंशी के कुलगुरु छथि, तऽ एलखिन भगवान के दर्शन करै लए, वएह भगवान के नामकरण केलखिन। बड़ा दिव्य स्वरूप भगवान के छनि। और जखन नंद बाबा स्वागत केलखिन है गर्गाचार्य जी महाराज के, बड़ा एकांत जगह पर लल्ला के नामकरण भेलनि। कियाकि गर्गाचार्य जी महाराज कहलखिन यदुनाम अहम आचार्य ख्यातश्च भुवि सर्वतः सुतम मया संस्कृतम ते मन्यसे देव की सुतम। गर्गाचार्य जी महाराज के तो सब बात बुझल छै। कहलखिन हे नंद बाबा, एकांत जगह पर नामकरण करू जे कंस के भनक तक नहीं लगे। कियाकि अगर कंस के पता चलि जेतनि तो धिया पुता के ओ बजेने फिरै छै। जाहि दिन कन्हैया जी के जन्म भेलनि, जाहि दिन आकाशवाणी में देवी कहलखिन, ओहि दिन जे जे कोनो बच्चा के जन्म भेलै सबके मरवा रहल छै। तऽ एकांत घर में चलू, तऽ बड़ा एकांत गौशाला में जाके से लला के नामकरण कयल गेलनि। तऽ पहिले रोहिणी नंदन के नाम रखलखिन, अयम ही रोहिणी पुत्रो रमयण सुहृदो गुणै आख्यास्यते राम इति बलाधिक्याद बलम विदो। रोहिणी नंदन के नाम दूटा राखल गेलनि, बल और राम। बल नाम अलग छनि, राम नाम अलग छनि, लेकिन लोग सब अपन जोड़ि के हुनका बलराम कहऽ लगलखिन। यशोदा मैया कहलखिन आब हमर लल्ला के नाम राखि दिअ। कहलखिन अहाँके लल्ला के नाम की राखू? एकटा नाम जखन हिनकर रहनि तखन ने। नंद तोर सुत नाम अनेका, नंद तोर सुत नाम अनेका, वेद सार मुनि जन घन एका, वेद सार मुनि जन धन एका, जेहि कर भेद भेद नहीं पावा। मन हरण दुलारा। कृष्ण नाम राखे मुनि प्यारा। कृष्ण नाम राखे मुनि प्यारा। कृष्ण नाम गावही संसारा। कृष्ण नाम गावही संसारा। व्यापक विश्व सकल आधारा। व्यापक विश्व सकल आधारा। भगवान का नाम कृष्ण राखल गेलनि। यद्यपि बहूनि संति नामानि रूपाणि च सुतस्य ते, हिनकर अनंत नाम छै, नामे छै अनंत। भगवान के एकटा, भगवान के एकटा नाम छै अनंत। अनंत पूजा होइए जे अनंत संसार महासमुद्रे मग्नान शमभ्युद्धर वासुदेव, अनंत रूपे विनियोजयस्व, अनंत रूपाय नमो नमस्ते। या मंत्र द्वारा अनंत धारण कयल जाइ छै महाराज। ओ अनंते भगवान छथिन। अनंत संसार छै तऽ अनंत संसार के बनबै वाला अनंत छै, कियाकि अनंते से अनंत प्रकट भेलखिन और अनंते में अनंत विलीन भऽ जाइ छथिन तऽ बचियो जाइ छथिन अनंत। जखन सृष्टि नहि रहै तखनो अनंते भगवान रहै, सृष्टि छै तखने अनंत रूप धारण कऽ के धरती पर छथि, और सृष्टि विलीन भऽ जेतै तखने हुनके सत्ता रहतनि। अहमे वास में वागरे नान्यद यद सत सत परम पश्चाद अहम यदे तच्च यो वशिष्येत सोस्म्य हम। भगवान कहै छथिन, जब सृष्टि नहीं थी तब भी मैं ही था, सृष्टि है मैं ही हूं, सृष्टि नहीं रहेगा मैं ही बचूंगा। ऋतेर्थम यद प्रतीयेत न प्रतीयेत चात्मनि, हमारे अलावा दुनिया में और क्या है? कुछ नहीं। ताहि दुआरे जोगी मुनि महात्मा ओ सदैव हरेक जीव में भगवान के दर्शन करै छथिन। सिय राम मैं सब जग जानी, करहु प्रणाम जोरी जुग पान। सबके प्रणाम। तो भगवान का नाम कृष्ण राखल गेलनि है। कृष्ण एहि दुआरे जे भगवान जे अबै छथिन से हरेक युग में हुनकर कलर सेहो अलग अलग होइ छै। एक कलर में नहि अबै छथिन, एक रंग में नहि अबै छथिन, सब युग में अलग अलग वर्ण छै। शुक्लो रक्तस्तथा पीत इदानीम कृष्णताम गतः। कोनो युग में शुक्ल वर्ण में अबै छथिन, शुक्लांबरधरम देवम शशिवर्णम चतुर्भुजम। कोनो युग में लाल लाल वर्ण रूप में लाल लाल रंग रहै छै, कोनो युग में पीत वर्ण में अबै छथिन। तऽ भगवान जखन सृष्टि के प्रारंभ रहे तऽ भगवान शुक्ल वर्ण में एलखिन, करदम जी के दर्शन दै लेलखिन। ओ तऽ परियो भगवान के ड्रेसो छनि शुक्ल, भगवान के गहना सेहो शुक्ल। शुक्ल मने श्वेत रूप, श्वेत और पीत के मिक्स कऽ दियौ तऽ कनि शुक्ल वर्ण टाइप के क्रीम कलर, तऽ भगवान के एहन स्वरूप रहै छै। परशुराम बनि गेलखिन भगवान तऽ लाल लाल देह रहे, लाल देह लाली लसे, भयंकर लाल बदन रहे, कियाकि क्रोध से महाराज हुनकर वर्ण लाल भऽ गेलै। राम जी एला तऽ हुनकर पीत वर्ण रहे। ओ जानकी जी संगे जहन भेंट घाट भेलै ने तखन जाके अहाँके बोली प्रेम से राधे राधे। राधे राधे। और जखन कृष्णावतार भेलनि तऽ भगवान श्याम श्याम रूप में एलखिन, श्याम वरण मन हरण दुलारा, श्यामल रूप छनि भगवान के, तैं भगवान के नाम श्याम छियनि। तऽ श्याम रूप छनि ताहि दुआरे हिनकर नाम कृष्ण हेतनि। वसुदेव जी के घर में सेहो हिनकर जन्म भेल रहनि, ताहि दुआरे हिनका लोग वासुदेव इति श्रीमान अभिज्ञा संप्रचक्षते। हे नंद बाबा, अहाँके पुत्र के बहुत नाम, अनेक रूप, अनेक गुण, ताहि दुआरे ई सामान्य व्यक्ति बच्चा नहि छथि। तस्मानंदात्मजोयम ते नारायण समो गुणे। जहन एहि तरह व्याख्या करऽ लगलखिन तऽ कहलखिन पूर्व जन्म एक बेर त्रेता में एकटा भयंकर राक्षस भेल रहे, ओकरा मारे के लेल अहाँके लल्ला के अवतार भेल रहे। लल्ला इशारा केलखिन, मोने मोन ध्यान में कहलखिन बाबा के जे सब खोलि दियौ ते पुल पट्टी, किछु बाकी नहि रह देबै। काल्हि से यशोदा में हमरा दूध पियाबे के साथी पैर पर में अच्छा तऽ फूल सब देबऽ लगे जे सबटा देवता हमरे घर में उखड़ले, हम आयल छियै तऽ आनंद लुटै लए। यदि लोग बुझि जाओ भगवान छथिन तऽ फेर बात्सल्य प्रेम रहतै। ठीक हो, सब खोलि दियौ। तखन झाँपि के कहलखिन गर्गाचार्य, नारायण समूह गुणे, नारायण के समान हिनका में गुण हेतै। जे कि देवी भागवत यदि अहाँ पढ़बै तऽ राधा रानी के कोख से नारायण के जन्म भेलनि। देवी भागवत भगवान श्री कृष्ण और नारायण, भगवान श्री कृष्ण और राधा रानी के जे चरित्र छनि नवम स्कंद में, तऽ रास करैत करैत राधा रानी गर्भवती भेलखिन और गर्भ से महाविष्णु प्रकट भेलखिन, जिनका हिरण्य गर्भ, हिरण्य गर्भ हुनका कहल जाइ छनि। हिरण्य गर्भ समवर्तताग्रे भूतस्य जात पतिरेक आसीत। वो हजारों वर्ष तक जल में पड़ल रहलखिन, तैं हुनके विराट पुरुष कहल गेलनि। हुनके देह में चौदहो भुवन प्रकट भेलखिन और भगवान श्री कृष्ण आबि के वरदान देलखिन जे संपूर्ण दुनिया अहीं के पूजा करत और सबके मनोरथ अहीं सिद्ध करबे। हमरा जे लोग भोग लगैत से तकर 16 अंश अहीं के ग्रहण करब, अहाँके प्राप्त हैत। तऽ भगवान श्री कृष्ण के एहि वस्तु के इच्छे नहि छनि, इच्छा रहित छथिन। ताहि दुआरे नारायण आदि देव आदि पुरुष कहल जाइ छनि, अनादि पुरुष कहल जाइ छनि, आदि नारायण कहल जाइ छनि। यद्यपि वएह नारायण, वएह कृष्ण, वएह विष्णु सब एके छथिन जखन अहाँ मूल तत्व एबै, लेकिन ई जे लीला छै ताहिमे कहि रहल छी जे हुनका कोख से प्रकट भेलखिन। लेकिन एतऽ की कहै छथिन तऽ नारायण समो गुणे। ई झपलखिन बातके जे दुनिया नहि बुझै, आवेशमे आबि गेलखिन, सबटा बात कहऽ लगलखिन। एहि तरह नामकरण कऽ के चलि गेलथि। अनेक हिनका जे छै से दान दक्षिणा देल गेलनि। गर्गाचार्य जी महाराज अपन आश्रम पर गेला। इम्हर भगवान आब धीरे धीरे घुसकुनिया ठेहुनिया खम्बा सबके पकड़ि कऽ ताता तैयार चलऽ लगलखिन। खसै छथि, पड़ै छथि, धूल धूसरित होइ छथि, कखनो चूल्हेमे हाथ देबऽ लगै छथिन, कखनो कत्ते पकड़ि कऽ भाँजऽ लगै छथि दुनू भाय, कखनो तलवारे उठा लै छथि, तऽ कखनो घुसकुनिया काटैत काटैत चलैत चलैत गोबर के कुंड में जाके दुनू भाई बैस जाइ छथि। बलराम जी एक दोसर पर में गोबर देबऽ लगै छथि। यशोदा मैया पकड़ि कऽ आनै छथि, स्नान कराबै छथि, वस्त्र अलंकरण धारण कराबै छथि। एहि तरह भगवान मधुर लीला कऽ रहल छथि। एक दिन यशोदा मैया घर के काज करैत रहथिन और लल्ला बलराम जी दुनू गोटे मिल के गोरस भंडार घर में जाके मटकुरी लऽ के चोरा के खाए लगलथि माखन। यशोदा मैया जे एलखिन तऽ लल्ला सबके नहि देखलखिन, गेल कतऽ तऽ खुड़बुड़ेलै, अहाँके आवाज भेलै मटकुरी सबके। हुलकी जे मारलथि, देखिए के छै घरमे, कहीं बिलाड़ि तिलाड़ि नहि तऽ छै। तऽ देखलखिन दूटा बड़का बिलाड़ जकाँ पूरा देह पर मे अहाँके ओ से दही उझेल लेने, ओ दही के जे छाँछ रहै ओ बड़का कस्तारा वएह मे जाके बैस गेल रहथिन। ओहिमे से जे निकलखिन तऽ पूरा लगथिन उज्जर बिलाड़ि जकाँ। यशोदा मैया कहलखिन लल्ला आब इएह काज करै छी, इएह बाकी रहि गेल रहै। लोको कहते यशोदा के एकटा बेटा भेलै बुढ़ारी अवस्था में, सेहो भऽ गेलै एक नंबर के चोर। और यदि लोक बुझि गेलै तऽ कियो जे छै से हमर बेटा से बियाह करै लए मुस्तैद नहि हेतै। कहतै चोरबे जमायल लऽ जायब हम, एहने बर से बियाह करब हम, चोर छी एक नंबर के। तऽ भगवान कहै छथिन माँ हम चोर करै लए नहि आयल रही। की करे लायल रही? तो चोरबा के भगवे लायल रही। मातः क्व एष नवनीतमिदं चोरयितुं गृहं प्रविष्टः त्वदीयं लोभेण। एकटा चोरबा आबि गेल रहे चोर करै लए, ओकरा जे एलियै भगबै लए हमरा देह पर बुझेल के चलि गेल। कतऽ छै चोरबा यौ? तऽ सामने में जे खम्भा रहै ताहिमे जे शीशा लागल रहै ताहिमे देखा देलखिन यह चोरबा। कहलखिन हमरे चोरबा चोरबा देखा रहल है। हैं शीशा में जे भगवान अपन छवि देखलखिन है तऽ कहलखिन एहिमे चोर घुसल है। फेर आबि कऽ नहा धुआ देलखिन। फेर आदत लसरि लागि गेलनि माखन से, बार बार जाके चोर करै छथिन। यशोदा में डाँटितो छथिन तऽ भगवान माने नहि छथिन। एक दिन मैया कहलखिन की बात छै अहाँके आखिर एतेक लोभ किया है एहि माखन से? तऽ कहलखिन मैया एहि माखने के खाय लेल तऽ हम गोलोक के छोड़ि के एलहुँ। मैया मोरी मोही माखन भावे, मैया मोरी मोही माखन भावे। सूरदास जी महाराज के भाव छै भगवान के माखन से बड़ प्रेम छै। मोही माखन मोही माखन मोही माखन भावे, मैया मोरी मोरी माखन भावे। जो मेवा पक गति तू जो मेवा पकवान कहते को मोहि नहीं रुचि आवे मोहि नहीं रुचि आवे री मैया मोरी मोहि माखन भावे री मैया मोरी मोहि माखन भावे मैया मोरी मोहि माखन भावे। प्रथम करी हरि माखन चोरी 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 ग्वालिन मन इच्छा करी पूरण ग्वालिन मन इच्छा करी पूरन आप भजे ब्रज खोरी आप भजे ब्रज खोरी मन में यहे विचार करत हरि मन में यहे विचार करत हरि ब्रज घर घर सब जाऊं ब्रज घर घर सब जाऊं गोकुल जन्म लियो सुख कारण गोकुल जन्म लियो सुख कारण सबके माखन खाऊं सबके माखन खाऊं रे मैया मोरी मोही माखन भा मैया मोरी मोही माखन भा बाल रूप जसुमत मोहि जाने बाल रूप जसुमत मोहि जाने। देखियो भगवान के बच्चा केवल यशोदे मैया और नंद बाबा टा बुझै छथिन और समस्त ब्रजवासी के तो परमात्मा प्राण धन छथिन जिनकर तपस्या कऽ केलखिन सब जन्म जन्मांतर के ऋषि मुनि महात्मा सब तप कऽ केलखिन है और पुरुष रूप में भगवान ने भेटलखिन दंडक वन में शबरी के भेट गेलखिन और महात्मा सबके दर्शन भगवान ने देलखिन तखन भेलै जे भगवान तऽ स्त्री शरीर से जल्दी भेट जाइ छथिन कियाकि स्त्री के शरीर में कोमलता दयालुता श्रद्धा करुणा बेसी होइ छनि पुरुष के अपेक्षा। तऽ प्रमाण अहाँ देख रहल छी, जिसकी लाठी उसकी भैंस, जकर संख्या बेसी तकरे पार्टी। ई तऽ कहै वाला बात नहि छै। स्त्री में श्रद्धा करुणा दया मैत्री ई विशेष पूर्वक भगवान दऽ देने छथिन, तैं गोपी रूप धारण कऽ के महात्मा सब एलखिन हेँ। ई गोपी सब केओ सामान्य नहि छथिन, लाख लाख वर्ष तपस्या करे वाला महात्मा सब छथिन। तऽ ओ सब तऽ बुझै छथिन भगवान हमर छियै, आ यशोदा मैया बुझै छथिन हमर ई लल्ला छियै, आ ओ भगवान मानिते नहि छथिन ककरो। ताहि दुआरे भगवान कहै छथिन बाल रूप जसुमति मोहि जाने बाल रूप जसुमति मोहि जाने गोपिन मिल सुख भोग गोपिन मिल सुख भोग सूरदास प्रभु कहत प्रेम सो सूरदास प्रभु कहत प्रेम सो ये मेरे ब्रज लोग हे मेरे ब्रज लोग रे मैया मोरी मोहि माखन भावे मैया मोरी मोहि माखन भावे। सूरदास प्रभु अंतर जामी सूरदास प्रभु अंतर्यामी ग्वालिन की मन जानी ग्वालिन की मन जानी। समस्त गोपी सब निहोरा करै छथिन भगवान से जे सब दिन यशोदे मैया के घर में दूध दही माखन खेबै, हमरा घर नहि एबै अहाँ। सरकार हमरो आंगन दबियो कहियो। हम सब ओते ज्ञानी नहीं छी, ओते विद्वान नहीं छी, ओ भक्ति हमरा सबके हृदय में नहीं है, लेकिन हे नाथ हमहूँ तऽ ब्रजवासी छी और अहाँ तऽ ब्रजवासी पर बड़ कृपा करै छियै, हमरा घर कहिया एबै अहाँ। सब माखन बना बना के और महाराज कहीं कहीं के भगवान को पुकार करै छथिन, तऽ भगवान केना नहि जेथिन से कहू। तऽ ई माखन चोरी बहाना छनि भगवान के। बात ई छै जकर मन मक्खन से बेसी कोमल भऽ जाइ छै, भगवान ओहि मन के स्वीकार कऽ लै छथिन। संत के हृदय केहन छनि? तऽ संत हृदय नवनीत समान। नवनीत मने मक्खन। संत के किया भगवान एते मानै छथिन भक्त के? कियाकि हुनकर हृदय मक्खन से बेसी कोमल होइ छै। तऽ जकर मन भऽ जेतै मक्खन सनक, भगवान ओकरा घर में आबि जेथिन महाराज। ताहि दुआरे ग्वालिन से पुकार करै छथिन, सूरदास प्रभु अंतर जामी, सूरदास प्रभु अंतर जानी, ग्वालिन की मन जानी, ग्वालिन की मन जानी, रे मैया मोरी मोही माखन भावे, मैया मोरी मोही माखन भावे, रे मैया मोरी मोही माखन, मोही माखन, मोही माखन भावे, मोही माखन भावे, रे मैया मोरी मोही माखन भावे, मैया मोरी मोही माखन भावे, मोही माखन भावे। बोले प्रेम से माखन चोर बिहारी सरकार की जय। जय हो। तो भगवान ब्रज ब्रज घर घर प्रगटी यह बात, दधि माखन चोरी करी लय हरि ग्वाल सखा संग जात। भगवान सबके घर में माखन चोराबै छथिन। आगू जखन भगवान पैघ भेलखिन, कार्तिक मास ले भगवान 3-4 वर्ष के भऽ गेलखिन, भगवान कखनो माखन चोरा लै छथिन, कखनो दही चोरा लै छथिन। मटकुरी पर मटकुरी लऽ के जाइत रहै छै बेचै लए, ऊपरे गाछे पर से भगवान सबटा सीआईडी लगेने लोक लै छथिन। ऊपरे से जखन उतारै छै तऽ एकटा मटकुरी लऽ के तऽ गेल रहै 20टा, बचलै एकटा। कियाकि मन तऽ भगवान में लागल छनि, भगवान के ध्यान करैत सब जा रहल छथि महाराज। एकदा गृह दासी सु यशोदानंद गेहनी, कर्मांतर नियुक्तासु निर्ममंथ स्वयं दधि। कार्तिक मास आबि गेलै महाराज। या कार्तिक मास, एहि कार्तिक मास के नाम छियनि दामोदर मास। एहि कार्तिक मास में जे उद्यापन होइ छनि या कोनो भी एकादशी के जे उद्यापन, ओहिमे लक्ष्मी दामोदर भगवान के एकादशी यज्ञ में पूजा होइ छनि। 100 लक्ष्मी के दामोदर आय, लक्ष्मी नारायण नहीं, लक्ष्मी विष्णु नहीं, लक्ष्मी दामोदर। दामोदर एहि दुआरे, दाम मने ही छै डोरी, दाम मने आ उदर, पेट में यशोदा में डोरी बांधि देने रहथिन उखड़ से, तऽ दाम उदर दामोदर। ताहि दुआरे भगवान के नाम दामोदर छियनि। तऽ मासो के नाम दामोदर मास भऽ गेलै। एक मास कार्तिक मास केवल यदि व्यक्ति उपासना कऽ लिअ संपूर्ण जीवन में, रोज कार्तिक मास में भगवान के तुलसी से पूजा कऽ लिअ, तुलसी अर्पण करै, ओहि जीव के पुनः वापस एहि भवसागर में नहीं फंसऽ पड़ै छै। भगवान अपन परम धाम दऽ दै छथिन। केवल एक महीना अगर तुलसी भगवान के लोग अर्पण कऽ लिअ रोज, ई कार्तिक मास के एतेक महत्व छै। तुलसी के साँझ बाती देखावे, तुलसी महारानी के नाम लिया कीर्तन करे और तुलसी के अभिषेक करे। कार्तिक मास में तुलसी शालग्राम के विवाह होइ छै, तुलसी उद्यापन होइ छै। प्रेम से कहियो राधे राधे। कार्तिक मास पवित्र मास जखन एलै तऽ यशोदा मैया भगवान के लेल भोग बनबै के लेल 56 सामग्री सब बना रहल छै, दही बिलैया कऽ रहल छथि, माखन तैयार कऽ रहल छथि। ताबे में लल्ला आबि गेलखिन दौड़ के, मैया भरि दिन इएह काज करैत रहबै, कनि ध्यान दियौ लल्ला पर में। लल्ला के मुँह सुखा गेलै। किया सुखा गेल अहाँके लल्ला मुँह? अहाँके तऽ घरे घरे माखन भेटैया। मैया से मतलब है नहीं मैया, अहाँ सनक दूध ककरो नहीं दूध होइ छै, अहाँके जेहन माखन बढ़िया तेहन माखन ओहिना गेल पकड़ि लेलक। मैया जब मैं घर से चलू बुलावे ग्वालिन घर में, जबरदस्ती हमरा ग्वालिन सब बजा ली है तैं हम चलि जाइ छी, नहीं तऽ हम कतहु जाए अहाँके छोड़ि कऽ? मैया कहलखिन अहाँके नाटक जनै छी हम, आब अहूँके तऽ मैया हमही ने छी, बेटा हमर केहन से हम नहीं चिन्हबै। जकरे लगमे गेलहुँ तकरे मुँह पर ओकरे प्रशंसा केलहुँ, कियाकि अहाँके तऽ मतलब रहैए। नहीं मैया, अहाँ सबके हम बड्ड प्रेम करै छी, मैया हमरा हृदयसँ लगा लिअ, कनि हमरा दूध पिया दिअ, भूख लागल है। ततेक प्रेमसँ कहलखिन तामस्तन्य काम आसाद्य मथनतीम जननीम हरि। भगवान के आचर से झाँपि के 4 वर्षक भगवान तिनका दूध पियाबऽ लगलखिन। दूध पील भऽ गेलनि। कहलखिन मैया एकटा बात पूछू अहाँके? पूछू लल्ला। कि भरि दिन जे दूध दही में लागल रहै छी, से अहाँके बेटा से बेसी प्रेम है कि दूध दही से बेसी प्रेम है, से हमरा कहू, ककरा मानै छियै बेसी? कहलखिन कोनो पूछे वाला गप छै? अपन बेटा के मानबै कि दूध दही? हजारो दूध दही अपन ला पर निछावे नहीं मैया, सबटा दूध बिकाय ले जाइए मथुरापुरी। ताहि दुआरे अहाँ दूध दही के बेसी समेट समेट के राखै छी, आ बेटा जे एकटा है तकरा ध्यान नहि दी। मुंह देखियौ ने केहन सुखा गेल है, दूध कट्टू भऽ गेल। एहि तरह भगवान। तऽ मैया कहलखिन नहि, अहाँके हम बेसी मानै छी। अच्छा ठीक छै, देखबै कहियो। ओहि कालमे चूल्हा पर रहे दूध औंटेके लेल राखल बड़का टाके लोहियामे। ओ दूध पूर्व जन्म में तपस्या केने रहत महात्मा रहत, दूध बनि के एला, भगवान पी लेते तऽ हमर जीवन सफल भऽ जायत। ओ जखन देखलखिन जे कखनो हमरा पर ध्यान दैते नहि छथिन, खाली माये के दूध पीबैत रहै छथिन, एहन जिंदगी लऽ के की करब, एहिसँ बढ़िआँ झड़कि के मरि जाय। दूध उधिया लगलै। अब चूल्हामे दूध जते जड़तै तऽ बच्चाके उर्दा कम भऽ जाइ छै। दूध जरलासँ संतानके आयु कम भऽ जाइ छै। तैं लोक दूध पर मुस्तैज रहैए, दूध जरै नहि, ओकरा औंट के उतारि के ताहिके बाद ही अपन चैटिंग करबाक हैत कि गप करबाक हैत, टॉकिंग करबाक हैत, से करब। दूध नहि जरबाक चाही, दूध हरेबाक नहि चाही, कियाकि अमृत छथिन। अहाँ जे भगवानके दै छियनि 5टा दूध दही घी मौध शक्कर, ओकरा की कहै छै? पंचामृत। अमृत छियै ओ। सुरभि गौ माता समुद्र मंथन से प्रकट भेलखिन और ओहि समुद्र मंथन से सुरभि गौ माता के जखन दूध दुहलखिन भगवान, सबसे प्रथम भगवाने दूध पीलखिन और हाथ से जे दूध छिलक गेलनि तऽ क्षीर सागर प्रकट भऽ गेलै महाराज। ओ दूध अमृत छियै, साक्षात अमृत छियै। ताहि दुआरे ओतेमे देशी वेद लक्षणा गौ माता के दूध भेट जाय तऽ दूध पीला मात्र से व्यक्ति के कल्याण भऽ जाइ छै। अहाँके भगवान के भोग लगाओ, दूध के पान करू। ओ दूध के उतारे लए की केलखिन यशोदा मैया? तऽ लल्ला के नीचा मे राखि देलखिन। भगवान कहलखिन देखलियै, अखने कहैत रहथिन जे सबसे बेसी मानै छियै बेटे के, लेकिन झूठे, हिनका तऽ दूधे दही से मतलब छै। हमरा अखनो प्यास भूख लगले रहे, मोन लगले रहे दूध पीबे के लेल, लेकिन हमरा उतारि देले। तऽ भगवान के क्रोध एलनि कि भगवान तऽ किया क्रोध एलनि? भगवान के तऽ क्रोध नहि अयबाक चाही। तऽ रामावतार में क्रोध एलखिन भगवान लगमे जे सबके तऽ अहाँ उद्धार केलियनि, हमर उद्धार नहि हेतै? एतेक भगवान के कष्ट देलखिन रावण, लेकिन हुनका क्रोध नहि एलै। बन बन घूमै छथि, क्रोध नहि एलै। एतऽ तक कि सीता चरण चोच हति भागा, रहा मूढ़ मति कारण कागा। का ओ जयंत जे छै चोच मारि देलखिन, ततो भगवान के तामस नहि उठलनि, चेहरा पर कखनो हुनका कोप नहि एलनि जीवन में। तऽ क्रोध कहलखिन सरकार सबके तऽ कल्याण केलियनि, हमर कल्याण कखन हेतै? तऽ भगवान कहलखिन कृष्णावतार में अहाँके हम धारण करब और अहाँके उद्धार है। तऽ भगवान जैन से तमसेलखिन, ओ जतेक मटकूरी सबमे राखल रहे दही, घैला में दूध, सबटा के फोड़ि देलखिन महाराज। भागि गेलथि, बानर सबके बजा के जतेक रहे मटकूरी लुटा देलखिन, ग्वाल बाल के बजा के सबटा लुटा देलखिन। छिड़ियाल फूटल बहल जा रहल है, गोपी सब हंस रहल है मुंह अपन झाँपि के। यशोदा मैया घूमि के तऽ पूरा अंगना देखलखिन दूध दही हरायल। आ यशोदा मैया के पता चलि गेलनि जे सबटा करनी लल्ला के। तुरंत एकटा लेलखिन पतर की सटका, कहलखिन आब ई लल्ला के नहीं छोड़बै, कियाकि लल्ला आब उपद्रव भे उदंड भेल जा रहल है। अब रवाड़ि देलखिन यशोदा मैया। भगवान पड़ा रहल छथि कनि के, अब पाछू पाछू यशोदा मैया। विधि हर जासु मरम नहीं पावा, विधि हरि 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 जासु मरम नहीं पावा, हरि शंभु नचावन हारे, जग पेखन तुम देखन हारे, देव न जाने मरम तुम्हारा, और तुम्ही को जान निहारा। और एहन भगवान डरा के भागि रहल छथि, आँखि से नोर बहि रहल छनि, कानि रहल छथि, मैया नहि मारू हमरा, मैया हमरा से गलती भऽ गेल, हमरा छोड़ि दिअ मैया, हमरा चोट लागि जाय। बिंदु जी महाराज के भाव बड़ा पवित्र छनि। बिंदु जी महाराज के भजन सुनिए। जिनके बंक भ्रुकुटी के भय से सागर सप्त उछलते देखा, विनयन मानत जलधि जरा गए 3 दिन बीत, बोले राम सको तब भय बिनु होय न प्रभु। एक दिन बांध तैन देलखिन, समुद्र थर्राइत शरण में हो गेलनि भगवान। एहन भगवान के एक दिन बांध तैन देलखिन तऽ त्रिभुवन थर्रा गेलै महाराज। एहन भगवान से भगवान यशोदा मैया के पतर की छौड़ी से डरा के पड़ा रहल छै, कानि रहल छै भगवान, कानि रहल छै भगवान के पकड़ लेलखिन। जे भगवान बड़का बड़का ऋषि मुनि महात्मा शेष महेश सुरेश गणेश दिनेश हो जाहि निरंतर ध्यावे, नारद से सुख व्यास रटे पचिहारी तौ पुनि पार न पावे। लेकिन देखियौ ने भगवान तऽ प्रेमक भूखल छथिन ने, प्रेम के बंधन भगवान स्वीकार करै छथिन। मिथिला जखन मिथिला किया भगवान के पसंद छै ने, तऽ एतऽ प्रेम के बैर आबि जाइ छै महाराज। सबके हृदय में प्रेम छै ने, तऽ पुर नर नारी सुभग सुचि संता, धर्मशील ज्ञानी गुणवंता। जै एते प्रेम रहते ने, बिना कार्ड बिना निमंत्रण बिना फोन बिना मैसेज के भगवान आबि गेला और आबि के जनक दुलारी के संग भगवान विवाह केलनि, किशोरी जी के संग। आ मिथिला के लोग सब कहलखिन ए पहुना ई मिथिले में रहू ने, तऽ कहलखिन नहीं जावे तेरा बाप। तऽ परमानेंट घर जमैया बनि कखनो जनकपुर में बैसल छथि, तो गेलथि का हैं? रसिक जन सब जखन प्रार्थना केलखिन तऽ बना गेल। सखी सब डोरी बान्हि दै छथिन, जानकी जी के आंचर के छोर से राम जी के पटका के कोर के बान्हि देलखिन। कहलखिन यदि सामर्थ्य हुए तो छोड़ा के देखो। चित चोर बाज बन्होलैन हे, चित चोर बाज बन्होलनि हे, सब शान गुमान गमोलैन हे, सब शान गुमान गमोलनि हे। चित चोर बाज ताली बजाते हुए बन्होलैन हे, चित चोर आज बन्होलनि हे, चित चोर एहि चित चोर बाके माथे मणि मोड़िया हे, एहि चित चोर बाके माथे मणि मोड़िया रे, छोड़बा छवि चंगरोलन हे, आहे छोड़बा छवि चंगरोलन हे, चित चोर आज बन्होलनि हे, चित चोर बाज सब शान गुमान गमोलन हे, सब शान गुमान गमोलन हे, चित चोर बाज बन्होलन हे, चित चोर बाज बन्होलन हे। आहे एहि चित चोर बाके कसी केर बाणू सखिया, एहि चित चोर बाके कस केर बांधू सखिया, आजु चित चोर बाधरोलन हे, आहे आजु चित चोर बाधरोलन हे, चित चोर आज बन्होलन हरि बोल। चित चोर बाज बन्होलन हे, सब शान गुमान गमोलन हे, सब शान गुमान गमोलन हे, चित चोर बाज बन्होलन हे, चित चोर बाज बन्होलन हे, चित चोर बाज बन्होलन हे, चित चोर बाज जहिना मिथिलाके मिथिलानी सब चितचोर श्याम सुंदर कन्हैया राघवेंद्र सरकार के बहिन देलखिन, ठीक तहिना यशोदा मैया पकड़ि कऽ कहलखिन आइ इलाज कऽ दै छी अहाँके हम। बदमाशी एते दुलार मलार करै छी तऽ अहाँ बदमाश भेल जा रहल छी, अहाँ एते उपद्रव करब, अहाँ लोक की कहतै, यशोदा मैया के लल्ला एते बदमाश भऽ गेलै। डाँर में डोरी बान्हि कऽ करकरा के उखड़ि से बान्हि देलखिन, लिअ भरि दिन आब रहू बच्छा जकाँ एतऽ बैसल। भगवान से नोर भाई नहीं नहीं मारू हमरा, नहीं मारू। यशोदा मैया गेलखिन सबटा अंगना के पवित्र करे ले, सबटा तो ढनमना देने रहथिन, तोड़ि देने रहथिन, फोड़ि देने रहथिन। भगवान के तो महाराज भगवान उखड़ि के घिचने घिचने अंगना में आनि लेला, घुसघुनिया कटैत कटैत आनि लेलखिन अंगना घिचैत घिचैत, ससारने ससारने घिचने घिचने अंगना में जमलार्जुन नाम के दूटा गाछ, अर्जुन गाछ, अर्जुन गाछ बुझै छियै ने, अर्जुन के छाल हार्ट के लेल बड़ा फायदामंद होइ छै, अर्जुन के छाल के लोग काढ़ा पीबैया। ओहि गाछ जोड़ा गाछ ओ छथिन कुबेर महाराज के पुत्र नलकुबर मणिग्रीव, मदिरा पी के गंगा जी में स्नान करैत रहैत बिहबल भक मदिरा मद बिहबल पत्नी संगे। देवर्षि नारद जी के देख के लज्जा नहीं भेलनि, श्राप देलखिन अहाँ सब निर्लज्ज छी, दारू पीबै छी अहाँ, अहाँके बुझल है दारू के प्रायश्चित नहीं छै संसार में। नारद पुराण में देलखिन दारू पीबै वाला के की प्रायश्चित, खौले तेल गरम कऽ के ओकरा पिया देल जाय, बचि गेल तैयो प्रायश्चित भऽ गेलै, जी गेल तैयो, मरि गेल तैयो प्रायश्चित भऽ गेलै। नारद पुराण एतेक एतेक निषिद्ध चीज कहल गेलै। प्रायश्चित की छै? भागवत भगवान कहै छथिन भगवान लगमे कान पकड़ि लिअ, सरकार आबी हम अपराध नहि करब, भजन करब, अहाँके मुक्त कऽ देता भगवान। अगस्त नारद जी श्राप देलखिन हँ, तखन होश भेलै, पैर पर खसलखिन, सरकार केना हमर उद्धार हेतै, जाओ नंद बाबा के आंगन में गाछ में जन्म हैत, भगवान श्री हरि के स्पर्श प्राप्त हैत, उद्धार भऽ जायत। आब अहाँ देखियौ भगवान हाथ से तऽ नहि छुलखिन गाछ के, भगवान के डार में डोरी छनि, ताहिमे उखड़ लागल छै, उखड़ से टच भेलै तऽ लोक कहै छै जे महाराज हरियरिये चीज में करेंट घुसै छै, भगवान तऽ जड़ पदार्थ में करेंट घुसा के भगवान कृपा कऽ देलखिन। तऽ एकर अर्थ छै जे जड़ चेतन गुण दोष में विश्व के न करता, संसार के चाहे चेतन पदार्थ हो आ चाहे जड़ पदार्थ हो, सजीव हो चाहे निर्जीव हो, भगवान हरेक जीव कण कण में भगवान के वास छै। भगवान कृपा कऽ देलखिन महाराज, दोनों को उद्धार भेलनि। भगवान कहलखिन अखन तऽ हम बन्हायल छी, यशोदा मैया डाँर में डोरी बान्हि देने छथि, तैयो यदि किछु इच्छा हुए तऽ मांगि लिअ, जे हमरा हैत से हम दऽ देब अहाँके। तो कहलखिन वाणी गुणानुकथने श्रवणो कथायाम हस्तोच कर्म सुमनस्तव पादयोरण स्मृत्याम शिरस्तव निवास जगत प्रणामे दृष्टि सताम दर्शने स्तु भवतनुना। हे श्याम सुंदर कन्हैया, यदि हमरा पर प्रसन्न छी त हमारी वाणी सदैव अहाँके गुणगान करैत रहे, हमारी कान सदैव अहाँके कथा सुने में रमन रहे, रमल रहे कथा सुने, हाथ सदैव अहाँके सेवा करे में लागल रहे, ई शरीर अंग अंग अहाँके सेवा में लागल रहे, हमर चरण सदैव तीर्थ यात्रा करैत रहे, हमर मस्तक सदैव अहाँके विग्रह के सामने झुकल रहे, और हमर ई नेत्र सदैव अहाँके संत महात्मा भक्त के दर्शन करैत रहे। भगवान कहलखिन हमर दर्शन किया ने? कहलखिन सरकार संत महात्मा भक्त अहीं के स्वरूप तो छै। प्रत्यक्ष भगवान के यदि दर्शन के अनुभूति प्राप्त करबाक है तो भक्त के देख लियौन तऽ अहाँ बुझियौ भगवान के दर्शन अहाँके भऽ गेल। भावे में भगवान छथिन, भाव में भगवान छथिन। एहि तरह महाराज भगवान के स्तुति करैत अपन धाम चलि गेला कुबेर महाराज के सेवा में। गाछ खसले, हल्ला भेलै, सब दौड़ल, अल्लाह के डोरी खोलल गेल। यशोदा मैया थरथराइत रहै, आब की कहबै लोक सबके, कनि मटकूरी फोड़ि देलै, तेरे डाँर में डोरी बान्हि देलियै। आ तऽ लल्ला अपने से अपन गलती के स्वीकार केलखिन, बाबा हम बड्ड तंग करैत रहन मैया के, तैं डाँर में डोरी बान्हि देलथि। यशोदा मैया कानऽ लगलखिन हँ और कहै छथिन लल्ला अजका बाद आब अहाँ कतबो गलती करब तऽ यशोदा मैया अहाँके कोनो सजा नहि देत। आओर ओहि दिनसँ लऽ कऽ जाइत काल तक यशोदा मैया किछु नहि कहलखिन। ई अंतिम दंड रहै भगवान के। नंद बाबा कहै छथिन, आब एहन जगह रहबे नहि करब, बार बार उपद्रव होइए। नंद बाबा के भैया कहलखिन, एकटा काज करू, चलू सब गोटे वृंदावन। तऽ सब गोटे वृंदावन धाम के यात्रा करै छै। चलबै वृंदावन सब गोटे? वृंदावन जाने को जी चाहता है, वृंदावन जाने को जी चाहता है, राधे राधे गाने को जी चाहता है, राधे राधे गाने को जी चाहता है, वृंदावन जाने को जी चाहता है, वृंदावन जाने को जी चाहता है, राधे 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 गाने को जी चाहता है, राधे राधे गाने को जी चाहता है, जी चाहता है, वृंदावन जाने को जी चाहता है, वृंदावन जाने जाने को जी चाहता है, जी चाहता है, वृंदावन जाने को जी चाहता है। राधे। वृंदावन में जमुना महारानी, वृंदावन में जमुना महारानी, जमुना महारानी, श्री जमुना महारानी, जमुना महारानी, श्री यमुना महारानी, डुबकी लगाने को जी चाहता है, डुबकी लगाने को जी चाहता है, जी चाहता है, डुबकी लगाने को जी चाहता है, डुबकी लगाने लगाने को जी चाहता है, चाहता है, वृंदावन जाने को जी चाहता है। वृंदावन में बाके बिहारी, वृंदावन में बाके बिहारी, बाके बिहारी, श्री कुंज बिहारी, बाके बिहारी, श्री कुंज बिहारी, हर नैना लड़ाने को जी चाहता है, नैना लड़ाने को जी चाहता है, जी चाहता है, नैना लड़ाने लड़ाने को जी चाहता है, जी चाहता है, नैना लड़ाने को जी चाहता है, वृंदावन जाने को जी चाहता है, वृंदावन जाने को जी चाहता है, अरे खुद को मिटाने को जी चाहता है, खुद को मिटाने को जी चाहता है, अपना बनाने को जी चाहता है, अपना बनाने को जी चाहता है, जी चाहता है, वृंदावन जाने को जी चाहता है, वृंदावन जाने को जी चाहता है, राधे राधे गाने गाने को जी चाहता है, चाहता है, राधे राधे गाने को जी चाहता है, वृंदावन जाने को जी चाहता है, वृंदावन जाने को जी चाहता है। बोले प्रेम से वृंदावन धाम की जय। वनम वृंदावनम नाम पशव्यम नवकाननम गोप गोपी गवाम सेव्यम प्रणयादि तृणविरुधम। सब गोटे आबि कऽ वृंदावन धाम अपन नगरीके निर्माण करै छथि। राजभवन, राजमहल, सब गोटे आंगन, घर द्वार, खलिहान, खेत, सब चीजके निर्माण कऽ के सब गोटे रहऽ लगला। वृंदावन धाम अलौकिक धाम छथिन महाराज। समस्त तीर्थक राजा प्रयाग श्या, लेकिन वृंदावन धाम तो भगवान के अपन निज घर छथिन। भगवान कनिए दिन में जखन पैघ भेलखिन, 5 बरस जब भय मुरारी, कहा जाय आपन महतारी। 5 साल भगवान के भऽ गेलनि पूर्ण। छठम वर्ष में भगवान प्रवेश केलखिन। ग्वाल बाल सब जे गाय चरबै लए जाइ छथिन तऽ भगवानों के सहनता भेलनि, मनोरथ भेलनि, इच्छा भेलनि, आशा भेलनि, हमहूँ गैया चराबै लए जाय। कियाकि रामावतार के इच्छा छनि भगवान के। जखन रावण पर विजय प्राप्त केलखिन भगवान, तऽ ब्रह्मा जी गौदान केलखिन आबि कऽ भगवान के। ओ गाय के लऽ के भगवान पुष्पक विमान पर एलथि अयोध्या, लेकिन चरायल तऽ नहि भेलनि। राजा महाराजा धीराज छथिन, सबकर परम प्रकाशक जोई, राम अनादि अवधपति सोई। तऽ मर्यादा छनि, मर्यादा पुरुषोत्तम लीलाधारी छथि। तऽ भगवान के मनोरथ रहि गेलनि, तऽ एहि अवतार में चाहे छथि आशा मनोरथ पूरा हुए। यशोदा मैया कहलखिन, लल्ला, एते दिन तऽ दूध दही माखन चोरा के हुरदंग करै छलहुँ, आब ई गाय चरबै लए जायब, कहीं लथार मारि देलकै तऽ ओहो जे दूटा दाँत छै आगाँमे ओ टूटि जेतै, तहन तऽ आओर नहि बियाह हैत अहाँके, कते दाँत टूटा बर के लऽ जायब, ताहि दुआरे जान बचत दिअ, ई काज सब नहि करू अहाँ। लेकिन भगवान तऽ जिद ठानि देलखिन, हम तऽ जेबे करब। नंद बाबा कहलखिन, लला, अहाँके बुझल है गाय चरबै लए केना जाइ छै लोक? पहिले दिन तकायल जाइ छै, गुरुजी एथिन, दिन तकथिन, तखन लोक जाइए। कहलखिन, ठीक छै, जाइ छै ने गुरुजीके बजबै लए। शांडिल मुनि के आश्रम पर पहुंच गेलखिन भगवान। बाबा, दिन ताकि दियौ एकटा, जेबै गाय चरबै लए। तऽ शांडिल मुनि एलखिन है और दिन तकलखिन है। ओहि दिन के नाम छै गोपाष्टमी। गोपाष्टमी काल्हि छलखिन है, काल्हि कार्तिक मास के जे अष्टमी थी गोपाष्टमी। आइ छी अक्षय नवमी। आइ लोग जे करिए ओ अक्षय भऽ जाइ छै। कथो सुनि रहल छी, अक्षय भऽ जायत, ई अनंत भऽ जायत, कहियो नाश नहि हैत। आइ जे धर्म लोक करैए, ब्राह्मण भोजन कराबै छथि, साधु संत महात्मा दान अथवा जप तप पूजा पाठ, आइ जे करबै से ओ अहाँके अक्षय भऽ जायत। तऽ काल्हि भगवान से गोपाष्टमी तिथि के भगवान के दिन ताकल गेलनि, तऽ भगवान के पहिले बच्छा चरबै लए देलखिन यशोदा मैया। छोटे छोटे गैया, छोटे छोटे ग्वाल, आ छोटो सो मेरो मदन गोपाल। अपना देश में एकटा छोटकी गाय सेहो होइ छै, दक्षिण भारत में पायल जाइ छथिन छोटकी गाय। ओ ओतनी घरो में अहाँ राखि सकै छी। हुनका नाम नहि स्मरण भऽ रहल है हुनकर। ओ गाय बड़ा उत्तम कोटि के गाय होइ छथिन। अपन सबके माननीय यशस्वी प्रधानमंत्री जी सेहो अपना घर में रखने छथि गौ माता के। छोटे छोटे गाय होइ छथिन, ओ घरे में अपन रहै छथिन घुमैत, ओतनी में हुनको बच्चो भऽ जाइ छनि, दूधो दै छथिन। तऽ ओहि नस्ल के गाय जे छथिन से नंद बाबा के ठमा बहुत रहथिन, तऽ देल गेलनि लल्ला के चराबै के लेल। भगवान के उच्चारण करे काल में 3 टा राक्षस के उद्धार केलखिन। बत्सासुर नामक राक्षस एलनि, तकर वध केलनि। बकासुर नामक बगुला बनि के एलनि, अटैक केलकनि, भगवान चीर फाड़ि देलखिन मुँह कान के। और अघासुर राक्षस में ओ अजगर बनि के एलनि, ग्वाल बाल के भेलनि गुफा छी, मुँह जे फाड़ने रहे ओ घुसि गेलखिन। तऽ भगवान कहलखिन, देखियौ हमर भगत सब चलि गेला, तब हम एतऽ रहबै, भगत विपैत में भगवानो विपैत में। तऽ भगवान गेलखिन तऽ मुँह बंद केलखिन, भगवान पेट फाड़ि के बाहर आबि गेलखिन, अघासुर राक्षस के उद्धार केलथि। ई सब सब महात्मा सब श्राप देने रहथिन, जेनाकि वत्सासुर नामक राक्षस के वशिष्ठ जी श्राप देने रहथिन, बकासुर नामक राक्षस के जाजली नाम के महात्मा श्राप देने रहथिन, और अजगर जे छथि अघासुर, उनका अष्टावक्र श्राप देने रहथिन। सबके भगवान उद्धार केलखिन हैं ये तीनों राक्षस के। अब भगवान गैया चरबैत चरबैत भूख लागि गेलै, बच्चा चरबैत चरबैत कहलखिन, सब गोटे अपन अपन जलखै निकालू, जलखै करबै। टिफिन के घंटी लागि गेलै, घंटी, सब गोटे बैसे जाओ। सब पुरैनी पात आनि कऽ अपन अपन जलखै निकालि के चारू दिस से बैस गेलखिन, बीच में भगवान। लेकिन आब सब आग्रह केलखिन, अहाँ जाबे नहि खेबै ताबे सरकार हम केना खेबै से कहू। त्वदीयं वस्तु गोविंद तुभ्यमेव समर्पितम, अहींके देल ई संपत्ति छी, अहींके सबटा, अहाँके बिना भोग लगेने तऽ हमसब नहि खा सकै छी। तऽ भगवान कहलखिन, एकटा काज करू, हम अपन वाला जलखै अहाँके खुआबै छी, अहाँ सब अपन वाला जलखै हमरा खुआउ। तऽ भगवान तऽ असगर छथि तऽ ग्वाल बाल बड्ड छथिन, भगवानके पेट भरि गेलनि तऽ भगवान कहलखिन आब छोड़ि दियौ, तऽ मानै लए तैयार नहि, सब चढ़ि गेलनि देह पर। ओ जे हल्ला भेलै महाराज तऽ ब्रह्मलोक तक हल्ला गेलै। ब्रह्मा जी एला देखे के लेल, तऽ ब्रह्मा जी देखलखिन तऽ मोह भऽ गेलनि जे ई भगवानक लक्षण तऽ नहि छै। भगवान तऽ भगवान छथिन, धर्मशास्त्र में भोजन करे के तऽ बड़ा उचिष्टम कश्चित न दातव्यम, ने ऐठ ककरो दिए ने ऐठ ककरो खाए। भोजन समय मौनम भवेत, भोजन काल में मौन भऽ के भोजन करी तऽ लोक शतायु होइए, 100 वर्षक वृद्धा बढ़ि जाइ छै व्यक्ति के। यदि भोजन समय में बात नहि करी वृद्धा बढ़ि जाइ छै। स्नान काल में बात नहि करी, जप करे काल में जखन अहाँ बैसै छी इष्ट नियम करै छी, एकटा ई छै जे ई भगवानके नाम जप करै छी तऽ ई माला लागि गेल तऽ अहाँ बीचमे बात कऽ सकै छी। सुमेरु लगमे जखन पहुँचलहुँ तखन बीचमे बात करबै, पाठ करे के तऽ फेरसँ प्रारंभ करू, जप करे के करबै तऽ फेरसँ प्रारंभ करू। तऽ भोजन समय मौनम भवेत, हस्तोपादो प्रक्षाल्य पुनः आचमे तदनंतरम भोजनम समाचरेत। ओम अमृतोपस्तरणमसि स्वाहा आचमन करियो, फिर अंतम अमृता पिधानमसि स्वाहा, ओम प्राणाय स्वाहा, उपानाय स्वाहा, व्यानाय स्वाहा, उदानाय स्वाहा, समानाय स्वाहा। तखन जाके पंच कवल करी जेवन लागे, 5टा कौर छोड़ छोड़ दियो अग्नि देवता का आहुति भीतर में, तखन भोजन करबाक चाही विधान पूर्वक। ई बुझियो जे अग्नि नारायण भगवान पेट में छै तऽ हमसब यज्ञ के आहुति दऽ रहल छियै। ई भेलै भोजन। से तऽ किछु नहि केलथि, एकर मतलब ई भगवान नहि छिया। हमसब ठका गेलहुँ नंद बाबा के बेटा के चक्कर में। फेर भेलनि जे गेल तऽ रहिए, अब जकरा एकटा मूड़ी छै तकर तऽ ई होइत छै, जकरा 4टा छै मारि भऽ गेलै चारू मूड़ी। कहलखिन एकटा काज करी, परीक्षे लऽ लै छियै। जे बच्चा चरैत रहे दूर तकरा चोरा लेलखिन। भगवान जे गेला बच्चा अहाँ के अयलै तऽ ग्वाल बाल के चोरा लेलखिन, ब्रह्मलोक में जाके बंद कऽ के राखि देलखिन। 1 वर्षक बाद एलै तऽ देखलखिन भगवान ओहिना लीला चलैत, भगवान तऽ लऽ के चलि गेलखिन, भगवान के टेंशन नहि। भगवान जतेक ग्वाल बाल ओतेक ग्वाल बाल बनि गेला, जतेक बच्चा ओतेक बच्चा बनि गेलै, जतेक डोलची रहै ओ डोलचियो, कंबल तऽ कंबल, लाठी तऽ लाठी, गमछा तऽ गमछा, तऽ हरेक पदार्थ भगवान रूप धारण केलखिन। 1 साल तक ब्रजमंडल में ककरो पते नहीं चलले, बलराम जी के अलावा क्यों नहीं बुझलखिन बात के। बलरामे जी टा के बुझल रहनि जे सबके घरे घरे कन्हैये जी जाके बैसल छथिन आ सब गाय के बच्चा जे छथिन बाछी ओ भगवानी छथिन, कियाकि सब पुण्य कऽ के आयल छथिन पूर्व जन्म के, आ भगवान वरदान देने छथिन तऽ भगवान तऽ पहुँचथिन कि नहि ओ घर से हमरा कहू। ताहि दुआरे आइ अहाँ भगवान से याचना करबनि की भऽ सकै द्वापर जखन हेतै फेर भगवान पूरा करता। केना हेतै? एके जन्म में केना भऽ जेतै? एक एक कल्प लागि गेलनि। अखन ई 12 कल्प छियै, श्वेत 12 कल्पे वैवस्वत मणवंतरे, तऽ 14टा जे कल्प होइ छै महाराज, ई 12 कल्प छै। अब कोन कल्प में भगवान कृपा करता तकर कोनो ठीक नहीं छै। ताहि दुआरे अपन भक्ति में लागल रहू, भजन में लागल रहू, ना जाने किस रूप में नारायण मिल जाएगा, कखन भगवान भेट जाता तकर कोनो गारंटी नहीं है। तो 1 साल के बाद जखन एलखिन तऽ ब्रह्मा जी के बुद्धि काजे नहीं करें जे जकरा चोरा के नलिए ओतौ छै, जे बच्चा के नलिए से बच्चा चढ़िए रहल छै, बुद्धि भ्रमित भऽ गेलनि। तो सोचले जाके कनी विश्राम करी। ई जे विश्राम करे लला राजभवन में तो देखलखिन महाराज श्याम सुंदर कन्हैया ब्रह्मा बन के बैसल। ब्रह्मा के गद्दी पर बैस गेलखिन, कहलखिन द्वारपाल के बंदी बना लो इस नकली ब्रह्मा को। आजकल नकली ब्रह्मा की खूब चलती हो गई है, खूब लोगों को ठग रहा है नकली ब्रह्मा बन करके, मारो इसको। तो हमारा द्वारपाल सब दिलकन 2 चाबुक, तखन होश ठंडा भेलनि, पैर पर खसलखिन। तो सब तो देखै छै ब्रह्मलोक में जे ब्रह्मा जी बैसल छथि, ब्रह्मा जी देखै छथिन श्याम सुंदर बैसल छथि, तखन पैर पर खसलखिन। नौमीड्यते वपुषे तडदिम्बराय गुंजावतंस परिपुच्छल सन्मुखाय बनियस्रजे कमल वेत्र विषाण वेणु लक्ष्मश्रिये मृदुपदे पशुपांग जाय। भगवान से 40टा प्रश्न केलखिन है। धिया पुता बदमाशी करै छै तऽ माय बाप छोड़ि दै छै, शिष्य गड़बड़ भऽ जाइ छै तऽ गुरु छोड़ि दै छथिन, हम गड़बड़ भऽ गेलहुँ तऽ हमरा अहाँ छोड़ि देब, मने क्वेश्चन कऽ रहल छथिन। भगवान कहलखिन अहाँ गड़बड़ नहि भेलहुँ, महापाप कऽ लेलहुँ अहाँ। जे भक्त के संगे हम आनंद प्रेम लूटै लए आयल रही, ताहि भक्तके एक सालके लेल अहाँ हमरासँ अलग कऽ देलहुँ। हे ब्रह्मा जी, अहाँ जखन भक्तिके प्रचार प्रसार करब तखने प्रायश्चित हैत अहाँके। तैं ब्रह्मा जी भक्त राजनाभा जी बनि के एला, एहि कलयुगमे भक्तमाल रचना केलथि, तखन हुनकर प्रायश्चित भेलनि। भगवानके भक्तिमे भक्त किया प्रिय छथिन, भागवत के ते विशेषता किया छनि कथा के, ई दसगरो सुनि सकै छथि, केओ सुनि सकै छथि असगर, लेकिन जतेक लोक आबि कऽ बैसै छै कथा सुनै लए, ओतेक बेसी भगवान के हृदय जुड़ै छै, हमर भक्त हमरा लगमे बैसल छै। कियाकि भगवान के भक्त से बेसी प्रिय संसार में केओ नहीं छथिन। हे उद्धव जी, हमरा लक्ष्मी प्रिय नहीं छथि, हमरा शेषनाग प्रिय नहीं छथि, हमरा महादेवो प्रिय नहीं छथि। तऽ कहलखिन के प्रिय छथि? हमरा भक्त प्रिय छथि। भक्त बनि कऽ लक्ष्मी जी सेवा करै छथिन तऽ प्रिय छथिन, भक्त बनि कऽ महादेव सेवा करै छथिन तऽ प्रिय छथिन। ना हम बसामि वैकुंठे योगिनाम हृदयेन च मद्भक्ताः यत्र गायन्ति तत्र तिष्ठामि नारद। हम वैकुंठ में वास नहीं करै छी, हम जोगी के हृदयों में वास नहीं करै छी। कतऽ रहै छी? तऽ जतऽ हमर भक्त गुणगान करै छथि ओतहि हम रहै छी। ताहि दुआरे खूब प्रेमसँ भगवानके भजन करियौन तऽ अहाँ अनुभूति करियौ अहाँके लगेमे भगवान छथि। यशोदा मैयाके कोख से एक बेर भगवान प्रकट होइ छथिन, लेकिन भगतके जीह पर तऽ भगवान हरदम अबैत रहै छथिन। जखने सीताराम कहबै सीताराम जी आबि गेला, प्रकट भऽ गेलै। जहने राधे श्याम कहबै भगवानके प्रकट हेबऽ पड़तनि हृदयमे, कियाकि सुमरिय नाम रूप बिनु देखे, सुमरिय नाम रूप बिनु देखे, आवत हृदय स्नेह विशेष, आवत हृदय स्नेह विशेष, सुमरिय नाम रूप बिनु देखे, सुमरिय नाम रूप बिनु देखे, आवत हृदय स्नेह विशेष, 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 आवत स्नेह विशेष, सुमरिय नाम रूप बिनु देखे, सुमरिय नाम रूप बिनु देखे। भगवान के नाम स्मरण करबनि, भगवान के प्रकट हेबऽ पड़तनि हृदय में। भगवान के प्रतिज्ञा छनि, रामचरित मानस में गोस्वामी बा कहै छथिन, सुमरिय नाम रूप बिनु देखे। अहाँ रूप नहि देखलियै, लेकिन ओहि रूपधारी लीलाधारी के हृदय में प्रकट हेबऽ पड़तनि। आवत हृदय स्नेह विशेषे, खोजा के ने, मोन के माहुर कऽ के ने, मोन के प्रसन्न कऽ के आबऽ पड़तनि, हृदय में विराजमान हेबऽ पड़तनि। तैं भगवान के नाम जप करू। ब्रह्मा जी के अपराध क्षमा केलखिन भगवान। आगू भगवान प्रलंबासुर नामक राक्षस के और धेनुकासुर नामक राक्षस जे रहे ताल वन में, तकरा भगवान उद्धार केलखिन। दू बेर गैया चरबैत चरबैत आगि लागि गेलै जंगल में, तो भगवान एक बेर सबके देखा के पी गेलखिन और एक बेर बिना देखा के, मने आँखि बंद करा के पी गेलखिन भगवान। मुखात अग्नि अजायत, वेद में कहै छथिन मुखात अग्नि अजायत। अग्नि के उत्पत्ति कतऽ से छनि? भगवान के मुंह से। भगवान ई कह चाहै छथिन जे हम प्रत्यक्ष अथवा अप्रत्यक्ष रूप से भगत के जीवन के संग छी, ओकर सुख दुख के संग छी। हम हमर भजन करता तऽ हम कखनो हुनकर त्याग नहि करबै। तैं भगवान के भजन करबाक चाही। एक दिन महाराज जेठ अखार के महीना एलै, भगवान श्याम सुंदर कन्हैया गाम पर एला गैया चरा के। नंद बाबा उदास बैसल छै। बाबा किया बैसल छी उदास, किया मुंह लटकल है? तऽ लल्ला अहाँ अखन बच्चा छी, नहि बुझबै, बड़ा टेंशन है हमरा, कनी काल छोड़। की टेंशन है बाबा? कोन आब हम पैघ भऽ गेलहुँ, आब हम 6 वर्ष 7 वर्ष के अवस्था भऽ गेल हमर, कहू अहाँ की चिंता है? पिता धर्म पिता स्वर्ग पिता ही परमम तपः पितर प्रीतिमापन्ने सर्वे तुष्यन्ति देवता। पिते धर्म छिया, पिते स्वर्ग छिया, पिते तपस्या छियै। और अगर पिताके प्रसन्न कऽ लेलहुँ तऽ सर्वे तुष्यन्ति देवता, समस्त देवता प्रसन्न भऽ जाइ छथिन। नंदबा कहलखिन लल्ला, आइ कंस महाराज आदेश देलथि जे नील कमल के पुष्प हमरा आनि कऽ दिअ 1000। आब ओ चिंता में छी जे नील कमल के पुष्प जे छै ओ कालिया नाग के जे दह छै ताहिके ओहि पार छै, के जेतै अनै लए? भयंकर जमुना जी में कालिया दह नाग रहै छथिन। बाबा अहाँ चिंता नहीं करू, भगवान के इच्छा हेतनि तऽ सब पूरा हो। जमुना जी महारानी के पर ध्यान करू, गौ माता के कृपा से सब भऽ जेतै। तो भगवान अगला दिन काली दह लग में पहुंच गला। काली दह पे खेलन आयो री मेरो बारो सो कन्हैया, काली दह पे खेलन आयो री मेरो बारो सो कन्हैया, काली दह पे खेलन आयो री मेरो बारो सो कन्हैया, काली दह पे खेलन आयो री मेरो बारो सो कन्हैया, मेरो बारो सो कन्हैया, मेरो छोटो सो कन्हैया, मेरो बारो सो कन्हैया, मेरो छोटो सो कन्हैया, काली दह पे खेलन आयो री मेरो बारो सो कन्हैया, काली दह पे खेलन आयो री मेरो बारो सो कन्हैया, काली दह पे खेलन आयो री मेरो बारो सो कन्हैया, काली दह पे खेलन आयो रे मेरो बारो सो कन्हैया। ग्वाल बाल सब सखा संग में, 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 गेंद को खेल रचायो री मेरो बारो सो कन्हैया, गेंद को खेल रचायो री मेरो बारो सो कन्हैया, काली दह पे खेलन आयो री मेरो बारो सो कन्हैया, काली दह पे खेलन आयो री मेरो बारो सो कन्हैया, मेरो बारो सो कन्हैया, मेरो बारो सो कन्हैया, मेरो छोटो सो कन्हैया, मेरो छोटो सो कन्हैया। भगवान जमुना जी के तट पर खेल खिला रहल छथि और खेल खेलैत खेलैत गेंद काली दह में खसि पड़ली जाके। ग्वाल बाल सब काना लगलखिन, सरकार हमर गेंद हरा दिलो, हमर बाबूजी हाट पर से कीन कीन के देने रहे, बिल्लू मंगल नाम के जे छथिन सखा, सरकार ई नीक काज भेलै। भगवान कहलखिन कोनो बात नहीं, तऽ जाके आनि दै छी अहाँके। सरकार केना जेबै, ओहिमे कालिया नाग छै भयंकर। भगवान कहलखिन ना देखियौ ने, ओ कालिया छियै तऽ हम कनुआ छियै, हाँ ओ कालिया हम काला, देखै छियै ककरा मे पावर बेसी छै। डार में महाराज गमछा बनि के चढ़ि गेलखिन। धाय कदम्ब चढ़े नंद लाला, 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 खेल जमुन तट मचे उरसाला, खेल जमुन तट मचे रसाला, तीन लोक कर भार ले कूदी परे अहि शीस, तीन लोक कर भार ले कूदी परे शीस, थिरकी उठे मृदु पद कमला, फण एक धरती से, खेल जमुन तट मचे उरसाला, खेल जमुन तट रसाला, आए कदम चढ़े नंद लाला, भाई कदम चढ़े भगवान कदम के वृक्ष पर चढ़ि के ओ कालियाना कश्यप जी के बेटा छथिन। गरुड़ जी महाराज से दुश्मनी रहे, जाहिके कारण गरुड़ जी जे सांप के मारैत रहथिन पकड़ि पकड़ि। गरुड़ गरुड़ के हार छथिन सर्प। गरुड़ जी के माता के से दासी बना लेने रहथिन नाग माता कद्रू, अपन सौतीन के छल से कपट से दासी बना लेने रहथिन। बाजी लगा के कंपटीशन केलखिन जे सूर्य भगवान के घोड़ा उजर की कारी। बिनता कहलखिन उजर छथिन, श्वेत छथिन। कद्रू कहलखिन ना कारी छथिन, कारी तऽ रहथिन नहि। नाग सब कहलखिन जाके जो लटपटा जो। कंपटीशन में हारि गेलखिन, तैं लोग बाजी क्या लगा तने रो, ओहिके कारण दासी बना लेलखिन। आ महाराज गरुड़ जी महाराज जखन पता चललनि तऽ सांप सबके मारऽ लगलखिन। आइ कालिया नाग के बाड़ी रहे, भागि के आबि गेलनि जमुना जी के जल में आबि के नुका गेलनि। ओकरा भयंकर 101 मुंह से बिख के ज्वाला निकलैत रहै छै। जमुना जी दूषित भऽ गेल छथिन, जे पीबै छै मरि जाइ छै। तऽ भगवान आइ चंड वेग रूप धारण कऽ के जमुना जी के जल में डायरेक्ट ओकरा कपारे पर में छलांग मारलखिन। असह्य वेदना भेलै ओकरा, फन उठा के दौड़लनि मारे के लेल। भगवान कहलखिन कालिया नाग, यदि तोरा जान बचेबाक हेतौ तऽ हमर शरण में आबि जो, हम शरणागत वत्सल छी, नहीं तो तोहरा अंत निश्चित छो। यदि अक्षिरोण नमतेक शतेक शीर्षण, भगवान लग मस्तक नहीं झुकेलकनि। मस्तक के नहीं झुकाबै छनि? अभिमानी जीव, अभिमान ग्रस्त जीव, कामी क्रोधी जीव भगवान के शरण में नहीं आबै छै। जे नर विमुख भयो गोविंद सो जन्म अनेक महा दुख पायो। श्री भट्ट के प्रभु दियो है अभय पद, जम डर प्यो जब दास कहायो। कखन शरण में अबै छी? जखन जमराज अबै छथि फौज लऽ कऽ, तखन भगवान सरकार से, तखन लोक बुढ़ारी अवस्था मरे काल में खटिया पर में होइत रहै छै, आब सिमरिया जैतहुँ, हम भागवत सुनतहुँ, कीर्तन करितहुँ, सहनता व्याकुल। जवानी में नहि अछि। जवान व्यक्ति सबके देखै छियै तऽ ओतेक नहि आश्चर्य, जे बूढ़ पुरान सबके यदि देखै छियै भगवान के भजन कीर्तन से प्रेम नहि, तऽ बड़ा कष्ट होइ छै। महाराज आब ई फेर से बियाह करतै ई सब? किया ने भगवान के शरण में आबि रहल छथिन से कहू? बुढ़ारी अवस्था भऽ गेलै लेकिन कोनो भाव नहि। एतऽ तक कि मना करैत रहै छै धिया पुता के, तोहर एखन भेलो समय भजन करेगा, हम लेबे नहि कलौ आ तू चलि जाबह, हम सिमरिये ने तू सिमरिया बोल फिरै छ, हम भागवते नहि सुनै तू भागवत सुनै जाबह। अरे भाई, वो तो भाग्यशाली प्राणी छी जहाँ के घर के व्यक्ति बच्चा धिया पुता भजन करे ले जा रहल है, कथा कीर्तन में जा रहल है, ओकर संस्कार बढ़िया छै। तैं भगवान एक एकटा मुँह के थकुच देलखिन। नाग पत्नी सब विलाप करऽ लगलखिन हँ, सरकार हमर स्वामी के छोड़ि दियौ। कहलखिन हमरा कोनो सेहनता लागल है अहाँके बर लए? ई बर जेहन उदंड, एकरा कहियो निकले ले जमुना जी से। तखन महाराज शरण मिलखिन कालिया नाग, आरद बंधु कृपाल गोसाई, सरकार जन्म तऽ अहीं देने छी और जन्म देलहुँ तऽ हमरामे जहर सेहो दऽ देलहुँ, हमर तऽ गुण स्वभाव इएह छै। भगवान कहलखिन आब अहाँ एतऽसँ निकलू, रमणक द्वीप चलि जाउ, हमर चरण चिन्ह अहाँके मस्तक पर पड़ि गेल, गरुड़ जी किछु नहि करता अहाँके, कियाकि गरुड़ जी के डर से नुकायल रहथिन। ई जे उर्दपुंड चंदन अहाँ देख रहल छी मस्तक पर, गोपी चंदन, ई भगवान के चरण के चिन्ह छियनि, छाप छियनि, जकरा मस्तक पर भगवान के चरण चिन्ह अंकित रहै छै, चरण चिन्ह करुणा निधान के, एहन जीवात्मा के जमराजो देख के प्रणाम करै छथिन, दंडवत करै छथिन और हुनका कष्ट नहीं दै छथिन। मृत्यु तो सबके निश्चित छै, आत्मा एलै हँ तऽ जाइए पड़तै, लेकिन भगवान के भक्त जे जाइ छथिन ओ मौत आ पापी जे जाइए ओ मौत में बड़ अंतर छै। भगवान के भक्त के लेल भगवान विमान पठाबै छथिन, ओहि पर जाइ छथि भगवान के धाम सुखपूर्वक। गरुड़ पुराण में सुनियो केना जाइ छै पापी आ केना जाइ छै पुण्यात्मा। गरुड़ पुराण कथा में से पूरा वर्णन छै महाराज। तो भगवान कहलखिन अहाँ जाओ रमणक द्वीप, तो भगवान के अपना मस्तक पर धारण कऽ के लनि। इम्हर पूरा ब्रजवासी टूटि पड़लखिन जखन पता चलनि यशोदा मैया नंद बाबा से, हमहूँ नहि जीव, हमर कन्हैया नहि रहल, आब हम प्राण लऽ कऽ की करब, आब जी के की करब। आब बलराम जी सबको रोकने छै, ताबे भगवान फण पर विषेने कालियानाक बाहर एलखिन, तांडव नृत्य भगवान कऽ रहल छै। तांडव गति मुंडन पे नाचत बनमाली, तांडव गति मुंडन पे नाचत बनवारी। नाचत बनमाली नाचत गिरधारी। नाचत बनवारी नाचत गिरधारी। नाचत बनमाली जय हो। नाचत गिरधारी। नाचत बनवारी नाचत गिरधारी। तांडव गति मुंडन पे नाचत गिरधारी। तांडव गति मुंडन पे नाचत गिरधारी। जेना नटराज महादेव कैलाश शिखर पर नृत्य करै छथि रोज, तऽ महादेव कहलखिन हमरा अछि हम सबसँ नम्बर नटुआ छी दुनिया के, लेकिन आइ तऽ हमर ई गुरु निकलि गेला। हम तऽ कैलाश पर्वत पर नृत्य करै छी, तऽ कालिया नाग के फनाली पर बनवाली, काली के फनाली पर बनवाली नृत्य कर रहे हैं। पम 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 पग पटकत फम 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 फनानी ऊपर। पम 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 पग पटकत फम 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 फननी ऊपर। बिम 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 बिनती करत नाग बधुहारी। बिम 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 बिनती करत नाग बधुहारी। तांडव गति मुंडन पे नाचत गिरधारी। तांडव गति मुंडन पर नाचत गिरधारी। शशिक शशिक सनकादिक नन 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 नारद मुनि। ससक ससक सनकादिक नन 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 नारद मुनि। मम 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 महादेव। बम महादेव। मम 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 महादेव। बम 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 महादेव। बम बम बलिहारी। बम बम बलिहारी। तांडव गति मुंडन पे नाचत गिरधारी। तांडव गति मुंडन पे नाचत गिरधारी। विविध विविध विद्याधर दम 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 देव सकल। विविध विविध विद्याधर दम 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 देव सकल। गम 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 गुणि गंधर गम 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 गुणि गंधर नाचत दे तारी। नाचत बेतारी। तांडव गति मुंडन पे नाचत गिरधारी। तांडव गति मुंडन पे नाचत गिरधारी। सूरदास प्रभु की वाणी किम किम किन हून जा। सूरदास प्रभु की वाणी किम किम किन न जानी। चम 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 चरण परत। चम चम चरण परत। चम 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 चरण परत। चम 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 चरण परत। निर्भय क्यों काली। निर्भय क्यों काली। तांडव गति मुंडन पर नाचत गिरधारी। तांडव गति मुंडन पर नाचत गिरधारी। नाचत गिरधारी नाचत गिरधारी नाचत गिरधारी नाचत गिरधारी। तांडव गति मुंडन पर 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 नाचत गिरधारी। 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 आइ जे भगवान के ई रसराज नटवर रूप धारण केलखिन भगवान, तांडव नृत्य केलखिन भगवान, तैं भगवान के एते नामकरण भेलनि, नटवर नाम पड़लनि। कियाकि नटराज महादेव एक भगवान के माला अर्पण कऽ के शरणागत भऽ गेलखिन, तऽ भगवान के नाम नटवर नाम रूप धारण पड़लनि। हेँ हिनकर जे रूप छनि, ई जे देखलखिन ब्रजवासी सब, एते दिन तऽ जकरा बुझल रहै से सब प्रेम करैत रहनि, आ जे सब महाराज जिद्दी लोग सब कतबो कहबै तो सुनै लए तैयार नहि हैत, एहन व्यक्ति सब भगवान लगमे नहि अबैत रहथिन। ओ जे देखलकै चमत्कार, तऽ चमत्कार के नमस्कार। हँ, गुरु के शरण में लोक नहि जाइ छलै हेँ, बाबाजी से लोकके डर होइ छलै हेँ, लेकिन जखन चमत्कार भेलै तऽ चमत्कार जय हो। और चमत्कारी बाबा सब आबि गेलखिन हेँ, बाबा बागेश्वर सरकार। अब देख लियौ, हैं जकरो ने प्याज लहसुन छोड़बाक तोरा छोड़ऽ पड़ी छै अहाँके, एक शर्ते हुनकर छनि, हमारे पास आओगे तो छोड़ना पड़ेगा। चमत्कार भेलै कि नहि यौ? सोशल मीडिया के माध्यम से बढ़ि एलै कि नहि एलै? तऽ सनातन धर्म के ध्वजा पताका फहरा रहल छै संपूर्ण विश्व में। विदेशियो लोक सब आबि शरणागत भऽ रहल छथिन। बाबा प्रेमानंद जी के चमत्कार देखियौन, दर्शन करै लए 2 बजे रातिमे लोक रहै छथिन उपस्थित। तऽ जे केओ भजन कीर्तन नहि बुझै छलै, महात्मा की, संत की, वृंदावन की, आब हुनकर कृपा से लोक शरण में आयल छथिन। तऽ इएह भगवानक कृपा छियै। भगवान सामान्य रूप से बुझाबै छथिन, जहन नहि तऽ तहन चमत्कार करऽ पड़ै छनि महात्मा सबके। आइ भगवान चमत्कार केलखिन है, चमत्कार को देख के सब नमस्कार। भगवान कहलखिन आब एडमिशन के टाइम समाप्त भऽ गेलै। ई एडमिशन के टाइम पहिले रहे, माखने खुआ के सबके एडमिशन केने रहे। जे जे माखन खुएलकै तकरा सबके प्रेम पाठशाला में ज्वाइनिंग लेटर भेट गेलै, लेकिन जे सब नहीं खुएलकै तकरा सबके भगवान इग्नोर केलखिन हँ। प्रेम से वृंदावन बिहारी लाल की जय। जय जय श्री राधे राधे कृष्ण राधे कृष्ण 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 राधे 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 श्याम राधे श्याम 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 राधे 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 कृष्ण राधे कृष्ण कृष्ण राधे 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 श्याम राधे श्याम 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 राधे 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 कृष्ण राधे राधे श्याम राधे श्याम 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 राधे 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 कृष्ण राधे कृष्ण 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 राधे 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 श्याम राधे श्याम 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 राधे राधे कृष्ण राधे कृष्ण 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 राधे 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 श्याम राधे श्याम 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 राधे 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 कृष्ण राधे कृष्ण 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 राधे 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 श्याम राधे श्याम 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 राधे राधे राधे। तऽ भगवान गोपी सबके स्वीकार नहि केलखिन। सब गोपी आबै छथिन भगवान के शरण। भगवान कहै छथिन देखियौ, ई माखन चोरी के समय में माखन खुआ के सब हमरा प्रेम के बंधन में बनला, अहाँ सब तऽ नहि एलहुँ। सब गोपी सब निराश भऽ के राधा रानी के दरबार में गेलखिन। प्रेम से कहियौ राधा रानी सरकार की जय हो। राधा रानी तऽ करुणामयी कृपामयी छथिन। तऽ राधा रानी के शरण में सब गोटे गेलखिन, कियाकि राधा रानी के इच्छा बिना भगवान ककरो स्वीकार नहि करै छथिन। राधा रानी मोहर मारि देलखिन, साइन कऽ देलखिन, तऽ चाहे केहनो हो, अकलेल हो, बकलेल हो, ढहलेल हो, हमरा सब सनक पतित हो, तकरो भगवान स्वीकार कऽ लै छथिन। राधा रानी के दरबार में गेलखिन गोपी सर। एक बार वृषभानु दुलारी बोली सखिन मृदु बचन उचारी, शरद गए हैं मंदिर तू आए अगहन मास, करण लगी सब ब्रज बनिता पूजा व्रत उपवास। राधा रानी कहलखिन अहाँ सब कात्यायनी के सेवा करियौ। कात्यायनी भगवती छथिन वृंदावन धाम में, कात्यायनी के मंदिर छनि। कात्यायनी महामाये महायोगी निधीश्वरी नंद गोप सुतम देवी पति में कुरुते नमः। ये मंत्र दिलखिन राधा रानी। सब गोपी सब कहलखिन जाओ जाके एहि मंत्र के अनुष्ठान करू। तऽ कात्यायनी के छथिन? स्वयं राधा रानी अपने कात्यायनी छथिन। और सब जाके कात्यायनी के उपासना केलथि। जमुना जी के तट पर भोरे भोर पहुंच जाए छथिन, 4 बजे भोरे। अरी ललिता, अरी विशाखा, चित्रलेखा, इंदुलेखा, चलो चलो चलो, सब जाइ छथि, स्नान करै छथि, अरबा अरबैन खाइ छथि और कात्यायनी के मूर्ति बना के हुनकर पूजा करै छथिन। इति मंत्रम जपन्त्यस्ताः पूजां चक्रुः कुमारिकाः एवं मासं व्रतं चेरुः कुमार्यः कृष्ण चेतसः। हृदय में भगवान के रूप छवि के धारण क के और भगवान श्याम सुंदर हमरा सबके पति रूप में प्राप्त है, एहि भावना से महाराज भगवान के भजन कऽ रहल छथिन। एहि तरह जखन 1 महीना तक भगवान के नाम कीर्तन केलखिन, कात्यायनी के नाम जप केलखिन है, तो जगदम्बा प्रसन्न भऽ के दर्शन देलखिन और कहलखिन आज के मनोरथ जरूर सिद्ध है, तुम वचन दै छी शरद पूर्णिमा के रात्रि में जखन भगवान महारास करथिन तऽ अहाँ सबके पति रूपमे प्राप्त हेता भगवान। आब सब आनंदित भऽ के जमुना जी में कूदि गेलखिन वस्त्र त्याग कऽ के। तऽ भगवान के बड़ा कष्ट भेलनि। स्त्री के तऽ वस्त्र सहित स्नान करबाक चाही, वस्त्र उतारि के नहि, नग्न भऽ के नहा रहल छै। नग्न नहाव निलज्ज स्वभावा। नग्न के रहैया तऽ जे निर्लज्ज है, जकरा में लज्जा छै, ओ अहाँके वस्त्र धारण करै छथि, देह के झाँपि के राखै छथि। कियाकि देलखिन रामचरित मानस में विदुबदनी सब दे सब विदुबदनी सब भांति सवारी, सोहन बिना बसन बर नारी। अंग अंग में गहना पहिर लिया कि और वस्त्र नहीं हो, शोभायमान नहीं होइ छै। ताहि दुआरे भगवान आबि कऽ चीर चोरा लेलखिन, वस्त्र चोरा लेलखिन। भगवान वस्त्र चोरेलखिन, राखि देलखिन समेट के। गोपी सब चीर चोर नाम राखि देलखिन। भगवान कहलखिन अहाँ सबके सबटा कपड़ा समेट के राखल है, हमरा भेल जे इम्हर उम्हर छीटल रही, कहीं बानर तानर लऽ के चलि जायत तऽ फेर दिक्कत हैत, बाहर केना निकलब अहाँ सब, तैं सरिया के फोल्ड कऽ के राखि देलहुँ। आबै जा जाओ, लऽ जाओ वस्त्र। गोपी सब बुझि गेलखिन हमरा सबसँ अपराध भऽ गेलै। हाथ जोड़ के भगवान के प्रणाम कऽ के माफी मंगलखिन कान पकड़ के। श्याम सुंदर ते दास्य करवाम तवोदितम। हे नाथ, आब अहाँ जे कहब सएह काज करब, आब हम अनुशासन के त्याग नहि करब। भगवान कहलखिन तखन कान पकड़ू और हाथ जोड़ के हमरा प्रणाम करू, तखने अहाँके दोष समाप्त हैत। किया कहलखिन तऽ प्रणाम दुख समनः तम नमामि हरिम प्रणाम। भगवान के प्रणाम केला से सब दोष समाप्त भऽ जाइ छै महाराज। प्रेम से कहियो राधे राधे। एहि तरह भगवान सब गोटे के कृपा केलखिन। आगू भगवान ब्राह्मण के पत्नी से भोजन करेलखिन, हुनको कृपा केलखिन। समय आबि गेलै महाराज, कार्तिक मास में गिरिराज गोवर्धन जी के पूजा होइ छै। आ गिरिराज गोवर्धन जी साक्षात भगवान के अवतार छथिन। नंदेश्वर पर्वत पर नंद बाबा के मंदिर छै, नंद बाबा कचहरी छै, ओ महादेव छिया। और ब्रह्म पर्वत पर में राधा रानी के दरबार छै, ओ ब्रह्मा जी छिया। तो भगवान की इच्छा रहे जे गोवर्धन जी के पूजा हुए, इंद्र पूजा के तैयारी चलित रहे। भादव मास के अंत में और आश्विन मास के प्रारंभ में से इंद्र भगवान के पूजा होइ छै। इंद्र पूजा के भगवान मना केलखिन, कियाकि इंद्र के अभिमान आबि गेल रहनि। इंद्र के पूजा बंद करेलखिन, गोवर्धन जी के पूजा 56 भोग दूध सब सेक बलनि तऽ इंद्र भयंकर वर्षा देबऽ लगलखिन। इंद्र के काजे छनि लोक के तंग केनाइ। भयंकर वर्षा हेबऽ लगली। गणम सामृतकम नाम मेघाणाम चांतकारिणाम। आब अहाँ सोचियौ जे अखन तऽ ठोपे ठोपे भऽ रहल है, ताहिमे तऽ ई गीत अहाँ सबके देख रहल छी। हे और यदि ओ इंद्र भगवान जे अपन देने रहथिन रूप द्वापर के अंत में, ओ अगर भऽ जाय तऽ तखन एगोटा के भगवान सुझेथिन कतौ। या बरखा होइत में यदि भोज पर रसगुल्ला बांटल जाओ पात पर में, भीजतो में लोग करकरा के दऽ दै छै। अखन देख लियौ की गति छै। प्रेम से कहियो राधे राधे। राधे राधे। अरे भाई बरसे ने भऽ रहल छै, कनी काल भीज लिअ की हेतै। पार्वती मैया 100 वर्ष तक तऽ पानि बरखा के जल के नीचा में बैस के भजन केलखिन हेँ। बिना तपस्या के बिना कष्ट के धर्म नहीं होइ छै महाराज। तो इंद्र कुपित भऽ गेलखिन हेँ। इंद्र के कोप के शांत करे के लेल भगवान गोवर्धन पर्वत के अपना वाम हस्त के कनिष्ठ का उंगली पर उठा लेलखिन हेँ। बोली प्रेम से गिरिराज महाराज की जय हो, श्री गिरधारी भगवान की जय हो। गिरिराज धरण प्रभु तेरी शरण, गिरिराज धरण प्रभु तेरी शरण, गिरिराज धरण प्रभु तेरी शरण, गिरिराज धरण प्रभु तेरी शरण। मेरे गोवर्धन महाराज महाराज, तेरे माथे मुकुट विराज रहो, तेरे गोवर्धन महाराज महाराज, तेरे माथे मुकुट विराज रहो, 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 तेरे माथे मुकुट विराज रहो। मेरे गोवर्धन महाराज, तेरे माथे मुकुट विराज रहो, श्री गोवर्धन महाराज, तेरे माथे मुकुट विराज। जे ताली कम बजबै छी तकरे देह पर मे पानि पड़ि रहल छै। ताली बजबै प्रेम से। बिहारी लाल की, गिरिराज धरण भगवान की। श्री गोवर्धन महाराज तेरे माथे मुकुट विराज रहो। श्री गोवर्धन महाराज तेरे माथे मुकुट विराज रहो। तेरी सात कोस की परिक्रमा, तेरी सात कोस की परिक्रमा। 7 या 21 किलोमीटर के परिक्रमा, गोवर्धन जी के परिक्रमा लोग करै छै। और जे जीवन में एको बेर गिरिराज धरण के परिक्रमा करै छै, उनका भवसागर 84 लाख जोनी के भ्रमण चक्कर काट नहीं पड़ै छै। तेरी सात कोस की परिक्रमा, तेरी सात कोस की परिक्रमा। है चकलेश्वर विश्राम विश्राम, तेरे माथे मुकुट विराज रहो। है चकलेश्वर विश्राम, तेरे माथे मुकुट विराज रहो। तो पे पान चढ़े, तो पे दूध चढ़े, तो पे पान चढ़े, तो पे फूल चढ़े, तो पे पान चढ़े, तो पे फूल चढ़े, तो पे पान चढ़े, तो पे फूल चढ़े, तो पे चढ़े दूध की धार, हो धार, तेरे माथे मुकुट राज रहे। श्री गोवर्धन महाराज तेरे माथे मुकुट विराज रहो। श्री गोवर्धन महाराज तेरे माथे मुकुट विराज। श्री गोवर्धन महाराज तेरे माथे मुकुट विराज रहो। तेरे माथे मुकुट विराज रहो। तेरे माथे मुकुट विराज रहो। बोले प्रेम से गिरिराज धरण भगवान की, गोवर्धन नाथ की, पूछरी कलोठा की, चकलेश्वर महादेव की, जय हो। मुखारविंद की, जय हो। दान घाटी की, जय हो। मानसी गंगा की, जय हो। राधा कुंड की, श्याम कुंड की, जय जय श्री राम। राधे। बोले ब्रह्म से भक्त वत्सल भगवान की जय। इंद्र के मान गुमान शान सबटा खत्म भ गेलनि, शरण में एलखिन महाराज। 7 दिन 7 रात्रि तक समस्त ब्रजवासी के भगवान जना छत्ता के नीचा में लोग धिया पुता के रखे छे वर्षा काल में रौद में, तेना भगवान गोवर्धन को उठा के संपूर्ण ब्रजवासी के रक्षा केलखिन। भगवान का नाम गिरधारी पड़ गए। सुरभि गोमाता आबि के अभिषेक केलखिन, भगवान का नाम गोविंद पड़ गए। गोविंद नामकरण भेलनि। आब तो महाराज इंद्र अभिमान टूटि गेलनि, शरण में एलखिन, भगवान क्षमा कऽ देलखिन। जाओ, जीवन में अभिमान नहीं करब। हे इंद्र, अभिमानी पुरुष के लेल, जीव के लेल हम काल रूप दंड लऽ के तैयार रहै छी ओकर वध करै लेल। जकर ऐश्वर्य बेसी भऽ जाइ छै, अभिमानी भऽ जाइए, ओकर अभिमान के हम तोड़ि दै छियै। आब तऽ महाराज समय आबि गेलै देवउठान, कार्तिक मास के देवउठान एकादशी के नंद बाबा व्रत करै छथि, समस्त ब्रजवासी व्रत करै छथि। एकादशी व्रत सबके करबाक चाही, बाले बच्चे बूढ़ जे केओ छी। एकादशी व्रत जीवन में और भले कोनो व्रत हुए न हुए, एकादशी व्रत अत्यंत श्रद्धा पूर्वक व्यक्ति के करबाक चाही। शरीर स्वस्थ है तो कम फलाहार करू, शरीर गड़बड़ है तो जतेक मन यऽ तते फलाहार करू, फलाहार करू चाहे फैलाहार करू, लेकिन एकादशी व्रत अवश्य करू। एकादशी व्रत करबाक चाही। हाँ, प्रेम से कहो राधे राधे। बोले प्रेम से एकादशी महारानी की जय। तो बाबा एकादशी व्रत के एकादश्याम निराहार समभ्यर्च जनार्दनम। जनार्दन भगवान के पूजा के, लेकिन निराहार भऽ के नंद बाबा आहार नहीं लै छथि, नंद बाबा फलाहार नहीं करै छथि। ओ एकदम श्रद्धापूर्वक निर्जल व्रत कऽ के से एक नंबर भेलै। यदि शरीर में सामर्थ्य है तो अनुसार करू। तो एकादश्याम निराहार, निराहार भऽ के भजन केलथि। भूखल व्यक्ति के नींद नहीं होइ छै, आ ताहिमे जे जलो तलो नहि देबै तऽ ओहि रातिमे तऽ आओर नींद नहि होइ छै भूख से। अधे रातिमे चलि गेलखिन जमुना स्नान करे के लेल। प्रेम से कहियो राधे राधे। राधे राधे। आइ बड कटवा कटौज होइए यौ, सबगोटे शांत रहि जाइ जाउ। आइ तऽ हाट लगा देलियै अहाँ सब, झंझारपुर वाला लगे पुरनका बाजार के हाट एते आबि गेल। नहि, एक बेर प्रेम से कहियो वृंदावन बिहारी लाल की जय हो। आ भगवान गोवर्धन उठेलखिन हँ तऽ देखियौ इंद्र भगवान शान्त हेबे करथिन, नहि चिन्ता करू। आब की कहैत रहे, लिंक टूटि गेलै, देखै छियै। एकादश्याम निराहार समभ्यर्च जनार्दनम, एकादशी के उपासना केलनि तऽ रातिमे नींद नहि भेलनि, चलि गेलखिन स्नान करै लए, 2 बजे चलि गेलखिन। और ब्रह्म मुहूर्त 3 बजे के बाद प्रारंभ होइ छै, 3 बजे के बादे स्नान करबाक चाही। तऽ वरुण देवता के नौकर सब घूमैत रहथिन, हरण कऽ के लऽ के चलि गेलखिन बाबा के अरेस्ट कऽ के, गलत टाइम पर आ गया बाबा नहाने के लिए। वरुण लोक चलि गेलखिन, तखन भगवान गेला वरुण लोक, नंद बाबा के छोड़ेलथि तऽ वरुण देवता भव्य स्वागत केलखिन। एते स्वागत केलखिन जे नंद बाबा के जे चीज नहि बुझल रहै ने पता चलि गेलै, हमर तऽ कन्हैया साक्षात भगवान। आबि कऽ ब्रजवासी सबके कहलखिन, सब ब्रजवासी शरण में एलखिन, सरकार अहाँ अगर भगवान छी तऽ अपन धाम के दर्शन करा दिया। तऽ भगवान सबके धाम के दर्शन करेलखिन। नंदादयस्तु तम दृष्ट्वा परमानंद निवृता कृष्णं च तत्र छंदो स्तूयमानं सुभीस्मिता। अद्भुत स्वरूप छनि भगवान के। गोलोक में जे भगवान बैसै छथिन सिंहासन पर में राधा रानी के संगे, ओतऽ समस्त वेद रहै छथिन ठार मूर्तिमान बनि कऽ। ब्रह्मा विष्णु महेश हजारक हजार ब्रह्मा जी रहै छथिन ठार भऽ कऽ स्तुति करैत, समस्त देवगण स्तुति करैत रहै छथिन। और उच्चतम शिखर पर में कमल पुष्प के ऊपर सिंहासन, रत्नमय सिंहासन, और ओहि पर लाडली सरकार के संगे भगवान किशोरी जी के संगे विराजमान रहै छथि। अष्ट सखी एक तरफ और अष्ट सखा एक तरफ हुनकर सेवा करैत रहै छथिन। अष्ट सखी रहै छथिन राधा रानी के सेवा में, और अष्ट सखा रहै छथिन श्याम सुंदर के सेवा में, और भगवान साक्षात अपने रहै छथिन राधा रानी के सेवा में। देखियो दुर्यो वह कुंज कुटीर में बैठो पलोटत राधिका पायन। इधर से देखलखिन महाराज। अब तो भगवान सबको वचन देने छथिन शरद पूर्णिमा के राति ले महाराज, तो भगवान है बंसी बजावा लगलखिन है जमुना जी के तट पर। बाजे रे मुरलिया, बाजे रे मुरलिया, बाजे बाजे रे मुरलिया, बाजे बाजे रे मुरलिया, अधर धरे मोहन मुरली पर, अधर धरे मोहन मुरली पर, होठ पे माया विराज, बाजे मुरलिया, बाजे बाजे रे मुरलिया, बाजे बाजे रे मुरलिया। हरे हरे बांस की बनी मुरलिया, हरे हरे बांस की बनी मुरलिया, मरम मरम को जय हो छुए अंगुरिया, मरम मरम को छुए अंगुरिया, चंचल चपल अंगुरिया जिस पर, चंचल चपल अंगुरिया जिस पे, कनक मुदरिया बाजे बाजे रे मुरलिया, बाजे बाजे रे मुरलिया, बाजे श्याम, पीली मुंदरी अंगूरी श्याम, मुदरी पर राधा का नाम, मुदरी पर राधा का नाम। आखर देखे सुने मधुर स्वर, आकर देख मधुर मधुर स्वर, राधा गोरी लागे बाजे रे मुरलिया बाजे, बाजे रे मुरलिया बाजे, बाजे रे मुरलिया बाजे, बाजे रे मुरलिया बाजे रे मुरलिया बाजे, बाजे रे मुरलिया। भूल गई राधा भरी गगरिया, भूल गई। एहन बंसी बजले समस्त गोपी सब सुध बुध बिसरि गेलखिन, ब्रह्मा जी अपन वेद पाठ बिसरि गेलखिन, नारद बाबा बीणा बजेने बिसरि गेलखिन, महादेव तांडव नृत्य बिसरि गेलखिन, ध्यान बिसरि गेलखिन, समस्त देवता सब चित्त सुध बिसरि गेलखिन, और ब्रजमंडल के जते गोपी जे लोक लाज काज जे घर के काज सब बिसरि गेलखिन, और दौड़ रहल छथिन ओ बंसी के धुन शब्द स्वर जतऽ से आबि रहल छै। भूल गई गोपी भरी गगरिया, भूल गई हरी गगरिया, भूल गई, भूल गई, भूल गई भरी भरी गगरिया, भूल गई, भूल गए गोधन को सवरिया, भूल गए गोधन को सवरिया, जाने ना जाने कह जाने, जाने ना कर जाने, जाने अग जगरा जे, बाजे मुरलिया बाजे, बाजे रे मुरलिया बाजे, बाजे रे मुरलिया बाजे। अधर धरे मोहन मुरली पर, अधर धरे मोहन मुरली पर, होठ पे माया विराज बाजे मुरलिया बाजे, बाजे रे मुरलिया बाजे, बाजे रे मुरलिया रे मुरलिया रे मुरलिया बाजे। अद्भुत भगवान बंसी बजलखिन। भगवान अपिता रात्रि सरदोत फुल्ल मल्लिका विक्षरंतु मनश्चक्रे योग मायामुपाश्रित। ओहि निशीत रातिमे जखन भोजन के बेर होइ छै, गाय के दूध दोहे के बेर होइ छै, बच्चा के सुतावे के बेर होइ छै, सास ससुर के सेवा के बेर होइ छै, ओहि अवसर पर भगवान जखन बंसी बजेलखिन, सब काज धाज के छोड़ि के गोपांगना सब डोरा लगलखिन भगवान को बंसी के शब्द सुन के। सयत्र कांतो जबलोल कुंडला, जे जगह पर एकांत नितांत शांत जमुना जी के तट पर प्रियाकांत जी विराजमान, ओतऽ अपन प्रिया प्रियतम के मिलन के बिहार स्थली पर सब गोटे पहुंच गला। कना पहुंचले? एकटा कान में झुमका छनि, एकटा कान में नहीं छै। श्रृंगार जे करऽ लगलखिन तऽ एकटा तऽ पहिरल भेलनि कहुना के, लेकिन जखन विभोर भऽ गेलखिन तऽ छोड़ि देलखिन। कंठ कहार के पैर के जगह पर पैरक पायल के कंठ के जगह पर पहिर लेलथि। आधा गाल लेप लगेलखिन क्रीम, आधा ओहिना रहि गेलनि। सिंदूर माथा के जगह पर आँखि में लगा लेलखिन, आँखिक काजर के माथा में लगा लेलखिन। खीर में नोन दही में मिर्ची, ऐसे मती बुराई, मुरलिया हर की मधुबन में धूम मचाई, मुरलिया हर की मधुबन में धूम मचाई, मुरलिया हर की मधुबन में धूम मचाई, मुरलिया हर की मधुबन में धूम मचाई। ले बीना नारद मुनि भागे, नारद मुनि आगे, ले बीना नारद मुनि भागे, शिव समाधि बिसराई, ले बीना नारद मुनि आए, शिव समाधि बिसराए। मुरलिया हर की मधुबन में धूम मचाई, मुरलिया हर की मधुबन में धूम मचाई, मुरलिया हर की मधुबन में धूम मचाई। गाय को भात पति को भूसा, गाय को भात पति को भूसा, गाय को भात पति को भूसा, गाय को घास पति को भूसा, ऐसे मति बुराई, ऐसे मति बुराई, मुरलिया हर की मधुबन में धूम मचाई, मुरलिया हर की मधुबन में धूम मचाई। अरे उल्टे पुलटे सिंगार करके, उल्टे पुलटे सिंगार करके, उल्टे पुलटे सिंगार करके, उल्टे पुलटे सिंगार करके, जमुना तट पे आई, जमुना तट पे आई, करी उल्टे श्रृंगार गुजरिया, उल्टे सिंगार गुजरिया, जमुना तट पे आई, जमुना तट पे आई, मुरलिया हर की मधुबन में धूम मचाई, मुरलिया हर की मधुबन में धूम मचाई, हर की मधुबन में धूम मचाई, मुरलिया हर की मधुबन में धूम मचाई, मुरलिया हर की मधुबन में धूम मचाई। सब एलखिन भगवान लगवे, भगवान सबके स्वागत केलखिन। भगवान देखलखिन समस्त गोपी सब एलथि हमरा संग मिलन करे के लेल, भेंट करे लेल, कनी एक बेर परीक्षो तऽ कम से कम लऽ लियनि जे ई सब असली भगत छिया कि नकली भगत छिया। ई सब परीक्षा छियै भगत सबके, ई देख रहल छियै ई जतेक चीज छियै भक्तिये के परीक्षा छियै महाराज, भक्तिये के जांच होइ छै जीवन में। भगवान कहलखिन स्वागत तऽ है, लेकिन ई कहू जे अहाँ सब जे एतऽ एलियै से किछु भऽ गेलै ब्रजमंडल में, गोकुल में, वृंदावन में? भूकंप तुकंप भेलै जे छोड़ि कऽ सब भागि गेलियै आधा राति में? ई अर्धरात्रि में अबै के प्रयोजन की है अहाँके से कहू हमरा? स्वागत तऽ केलखिन, बोल देखियौ ने भगवान के केहन कठोर भऽ गेलखिन। रजन्ये सा घोर रूपा घोर सत्व निषेविता, प्रतियात ब्रजम ने हस्थेयम स्त्री सुमध्यमा। मानलो अहाँ सब हमरा से बड प्रेम करै छी, लेकिन आधा राति में अहाँ सबके नीक बात नहीं भेल, उचित नहीं भेल, ई नीक स्त्री के लक्षण नहीं भेलै। जे उत्तम स्त्री होइ छथि राति बिराति नहि कतौ जाइ छथि घूमे के लेल अनेरो। अहाँके पिता, अहाँके माता, अहाँके पति, अहाँके भाय, अहाँके बेटा तकैत हैत और अहाँ सब एतऽ बौआ रहल छी, नीक बात भेल? आ देखियौ नोत देने छथिन अपने सबके, एकटा कार्ड दऽ देने रहथिन एवा के फलाना दिन, अब नोत पड़ि जाए एकादशी जग के, आ भोर में आबी खाय के लिए देखलाम जे घरवारी कहत कतऽ एलियै। तो सबसे बेसी टेंशन भूखल के टेंशन नहि छै, डर होइ छै हम गाम पर जाके कनिया के की कहबै, ओ तऽ धुनि देतौ। अपने मने बयाल फिरैत रहै छी, कहने रही खा के जाओ कनी किछो, भूखल पेट लोक नहि जाइए, तऽ से आब इम्हरो भूखल उम्हरो भूखल, आब जेबै कतऽ? ठीक तहिना भगवान परीक्षा लेलखिन गोपी सबके, अहाँ सब किया एलियै एतऽ से हमरा कहू। यदि जंगल देखे लेलहुँ, देख लिअ, जल्दी से चलि जाओ, भयंकर बाघ सिंह आबि जाइ छै, खा लेत, हैं लोक की कहत? भगवान डटलखिन है सबटा, गोपी सब कानऽ लगलखिन। ये श्याम सुंदर के विषय में सुनैत रहिए, मधुरया गिरा बलगु वाक्या, जिनकर वचन मौत सनक से आए एहन ओल सनक किया भऽ रहल छै? ततेक कनलखिन गोपी सब जे हमरा सबसँ की अपराध भेल श्याम सुंदर, जे हमरा सबके एना कहै छी? संसार के त्याग कऽ कहाँ के शरण में एलहुँ। लगन तुमसे लगा बैठे, जो होगा देखा जाएगा। हे नाथ, अपना हृदय से लगा लिया हमरा सबके। भगवान कहलखिन हमरा फुर्सत नहीं हेतै। भगवान त्याग कऽ देलखिन है, भगवान भागि गेलखिन, अलक्षित भऽ गेलखिन है। गोपी सब बिहबल भऽ कऽ रणे बने श्याम सुंदर के ताकि रहल छथि, लेकिन भगवान बड़ा कठोर छथिन यौ। जतनी कोमल छथिन उतनी कठोरो छथिन भगवान, अपन भक्त के परीक्षा लै के लेल, भक्ति के और बढ़बै के लेल। मैं वम विभोर हति भवान गदितुम नृशंसम, संत्यज्य सर्व विषयास्तव पाद मूलम। हे नाथ, संसार के समस्त विषय भोग के त्याग क कहाँ के शरण में एलहुँ हैं, लोक लाज के त्याग क केलहुँ, लोक मर्यादा लोक के नहीं छोड़ल अछि, पति की कहते, सास ससुर की कहते। मेला तेला घूमे काल में लोग एकर विचार नहीं केलक, मीना बाजार जाय काल में, शॉपिंग तॉपिंग करे काल में, लेकिन मंदिर जाय काल में सब रहे छै लाठी लऽ के तैयार। आ नहि तऽ जैनो सब अपन आतंकवादी बना देलक लोक, नहि हुनका डर सामने जाइ छै। ई तऽ भक्ति के जांच छियै, परीक्षा छियै महाराज। तऽ भगवान अलक्षित भऽ गेलखिन हेँ, गोपी सब रणे बने भगवान के ताकि रहल छथिन, लेकिन भगवान आबि नहि रहल छथिन। तखन गोपी सब गोपी गीत गाबि कऽ भगवान के पुकार कऽ रहल छथिन, जयति ते धिकम जन्मना ब्रज श्रयत इंदिरा सस्वद दीक्षता दीक्षुतावकाश त्वयि धृता सव त्वां विचिन्वते शरदुदासे साधु जात सरसिरोदर श्री मुषावृषा जयति ते धिकम जन्मना व्रज सयत इंदिरा समस्त गोपी से भगवान को गोपी गीत गायब के, हे नाथ, हे घट घटवासी, आमर प्राण का आधार छी, संपूर्ण विश्व का अहाँ प्राण छी। जखन ब्रह्मा जी स्तुति केलथि तखन अहाँ धराधाम पर प्रकट भेलहुँ। अहाँ पर पुरुष नहि छी, हम भगवाने एहन छथिन जिनका लगमे लोक कखनो जा सकैए। भगवान पर पुरुष परम पुरुष छथिन, ओ संसार के लेल ओ जार पुरुष नहीं छथिन। हे नाथ, अहाँके प्राप्ति केनाइ जीवन के परम लक्ष्य, हमरा सबके स्वीकार करू, नहीं तऽ हमसब प्राण के त्याग कऽ देब। तऽ भगवान कहलनि ठीके, ने कहीं प्राण के त्याग कऽ देत। तऽ भगवान प्रकट भऽ गेलखिन हेँ और कहै छथिन, हे गोपी, हम तऽ परीक्षा लैके लेल अलक्षित भेल रही, लेकिन आइ हम बुझि गेली जे अहाँ सब एतेक केओ प्रेम जगतमे नहि कऽ सकैए। भगवान ओहि प्रेमके स्वीकार केलखिन हेँ और कहलखिन जे अहाँके प्रेमके सामने हम सरेंडर कऽ रहल छी, अहाँके ऋणसँ हम कखनो उऋण नहि भऽ पायब। तैं गोपी प्रेम की ध्वजा। आओ सब गोटे बड़ा प्रेम पूर्वक ठाढ़ भऽ के महाराष्ट्र मंडल में प्रवेश करैत आरती के दर्शन करी और आजू कथा के विश्राम करी। प्रेम से कहो राधे राधे। राधे राधे। ऐसो रास रचो वृंदावन बज रही पायल की झनकार। ऐसो रास रचो वृंदावन बज रही पायल की झनकार। ऐसो रास रचो वृंदावन बज रही पायल की झनकार। આ શોર્ટ કની કની પાછું બજો તો। રચો વૃંદાવન બજ સૌ ગોટે પાછું બજો કની કની આગુમ જગત દિયો। पायल की झनकार बज रही पायल की झनकार की झनकार बज रही पायल की झनकार। हो ऐसो लगे छे सबटा मुरुद सब एलै मॉल में से उधेर के कनी हाथ पैर कनी हिला के कनी डोला के कनी लोग ताली बजबे लोग कीर्तन में करे यो कतो कह पड़े छठम दिन छी। ऐसो रास रचो वृंदावन बज रही पायल की झनकार। ऐसो रास रचो वृंदावन बज रही हरि बोल। की झनकार। मामा मोर वाला छोड़ दो, मोर वाला छोड़ दो, जगह नहीं वैसे। राधा मोहन ते गल बहिया, राधा मोहन ते गल बहिया, नाचे संग संग ले थिर कैया, नाचे संग संग ले थिर कैया, जामा लहंगा और चुनरिया करे सनन संसार। ओ जामा लहंगा और कणी जगह दियो, आगू में जगह दियो कणी। हो ऐसो, हो ऐसो कणी आगू में जगह बना दियो। हाँ सब कणी ठाकुर जी आबि रहल छथिन रास बिहारी सरकार। बोले प्रेम से रास बिहारी भगवान की जय हो। हो ऐसो रास रचो वृंदावन बज रही पायल की झनकार। हो ऐसो रास रचो वृंदावन बज रही पायल की झनकार। जमुना मैया कल कल नाचे, जमुना मैया कल कल नाचे, गंगा दिक सखिया सब नाचे, गंगा दिक सखिया सब नाचे। हो हो बंसी बाजे मधुर मधुर बाजे बीणा के तार। हो हो बंसी बाजे मधुर मधुर बाजे बीणा के तार। हो ऐसो, हो ऐसो, हो ऐसो रास रचो वृंदावन बज रही पायल की झनकार। ऐसो रास रचो वृंदावन बज रही पायल की झनकार। रास रचो रास रचो रास रचो है यमुना किनारे कान्हा रास रचो है। रास रचो रास रचो रास रचो है यमुना किनारे कान्हा रास रचो है। अरे राधा नाचे कृष्णा नाचे नाचे गोपी जन, राधा नाचे कृष्णा नाचे नाचे गोपी जन। मन में रो है गयो सगीरी पावन वृंदावन, मन में रो है गयो सगीरी पावन वृंदावन। रास रचो रास रचो रास रचो है यमुना किनारे कान्हा रास रचो है। रास रचो रास रचो रास रचो है यमुना किनारे कान्हा रास रचो है। अरे यमुना किनारे कान्हा रास रचो है, यमुना किनारे कान्हा रास रचो। आरती कुंज बिहारी की गिरधर कृष्ण मुरारी की। आरती कुंज बिहारी की गिरधर कृष्ण मुरारी। राधे इस तरफ। आरती कुंज बिहारी की श्री गिरधर कृष्ण मुरारी की। आरती कुंज बिहारी की राधे गिरधर कृष्ण मुरारी। गले में बैजंती माला, गले में बैजंती माला, बजावे मुरली मधुर बाला, बजावे मुरली मधुर बाला, श्रवण में कुंडल झलकाला, श्रवण में कुंडल झलकाला, नंद के आनंद नंद लाला, नंद के आनंद नंद लाला, ललित छवि चंदू जियारी की श्री गिरधर कृष्ण मुरारी। ललित छवि चंदू जियारी की श्री गिरधर कृष्ण मुरारी। आरती